नमस्कार, हमर नाम है गुंजन श्री। अपने सब गोटे के स्वागत करै छी यात्री लोक उत्सवक एहि तेसर सत्र में। ई सत्रक नाम है मैथिली रंगमंच आ सिनेमा। ई सत्र 3 बजे से लऽ कऽ 4:30 बजे धरि हैत। 90 मिनटक ई सत्र अइ। एहि सत्र के संचालक छथि रूपक शरर। एहिमे वक्ता सब छथि प्रकाश झा, नीलेश दीपक, विकास झा, प्रशांत नागेंद्र आ किरण झा। जेनाकि कहलहुँ जे एहि सत्रक संचालक छथि रूपक शरण, तऽ आब ई मंच रूपक शरण के हैंडओवर करै छियनि आ अपने सब गोटे के संगे रूपक शरण अगिला 90 मिनट रहता। नमस्कार, प्रणाम, स्वागत है सब गोटे के यात्री लोक उत्सव में। तेसर सत्र शुरू भ चुकल है और हम आभार प्रकट कर रहल छियनि यात्री लोक उत्सव के आयोजक मंडल के जे ई सौभाग्य हमरा देलनि है। एहि मंच पर जे छै से आजुक जे चर्चा परिचर्चा के विषय है ओ है मैथिली रंगमंच आ सिनेमा और वक्ता सबके सब रहता, तिनकर नाम अपने सब सुनलिए ने अखन। सब गोटा जे छै से ससमय एहिठाम उपस्थित हेता, हुनकर सबके स्वागत करबनि। और ओहिसँ पहिले स्वागत कऽ रहल छी अहाँ सबके समस्त दर्शक वृंद के और आभार प्रकट कऽ रहल छी दर्शक वृंद और आयोजक मंडल के। गुंजन श्री बहुत बहुत आभार ई मौका हमरा देबाक लेल। तऽ आउ कार्यक्रम जे छै से शुरुआत करी। यात्री जी बाबा नागार्जुन कहै छलाह है हिंदी में, मैथिली में वैद्यनाथ मिश्र यात्री के नाम से जानल जाइ छलाह है। तऽ हुनकर स्मृति विशेष में जे छै से ई महोत्सव के आयोजन कयल गेलै। तऽ हुनके दू पाँति से हुनका श्रद्धांजलि अर्पित करैत एहि सत्र के प्रारंभ कऽ रहल छी हम। हे तिरहुत हे मिथिले ललाम, हे तिरहुत हे मिथिले ललाम, मम मातृभूमि शत शत प्रणाम। जय जय हे मिथिला माता, जय लाख लाख मिथिलाक पुत्र, हे तिरहुत हे मिथिले ललाम, मम मातृभूमि शत शत प्रणाम। सब गोटा के स्वागत है और कार्यक्रम अविलंब प्रारंभ करी और अपन जे पहिल वक्ता छथि हुनका संग जुड़ी। पहिल वक्ता के बजाबऽ से पूर्व हम एकटा संक्षिप्त परिचय हुनकर देबऽ चाहब। हालांकि परिचय के मोहताज तऽ केओ नहि छथि, जते गोटा वक्ता के रूप में आइ उपस्थित छथि एहि कार्यक्रम में ओ परिचय के मोहताज नहि छथि, चूंकि अहाँ सब गोटा हुनका जनै छियनि हुनकर कृतित्व द्वारे। लेकिन एकटा जे छै से कटसी होइ छै, तऽ ओकरा तहत जे छै से हम संक्षिप्त परिचय हुनकर देबऽ चाहै छी कि सुपरिचित रंगकर्मी एवं शोधार्थी। हिनक अभिनयक यात्रा के जब बात करी तऽ 50 से बेसी नाटक में अपन अभिनय क्षमता के लोहा मनवा चुकल छथि। हिनका निर्देशन में एखन धरि 40 से बेसी नाटक भऽ चुकल अछि, जाहि में जेतुरीश्वर कृत धूर्त समागम, विद्यापतिक मणिमंजरी आ पंडित जीवन झा के सुंदर संयोग शामिल है। अतबे नहीं, साल 2017 आ 2019 में हिनक निर्देशित दू गोट नाटक क्रमशः आब मान जाओ आ धूर्त समागम जे छै से भारतक सबसे पैघ रंग महोत्सव भारंगम में चयनित सेहो भेल छनि और मंचित सेहो भेल छनि हिनका निर्देशन में। संस्कृति मंत्रालय भारत सरकार द्वारा हिनका जूनियर आ सीनियर रिसर्च के फेलोशिप क्रमशः वर्ष 2004 आ 2016 में सेहो भेटल छनि। नाट्यकला में पीएचडी और नेट तऽ केनहिए छथि, संगहि हिनका संपादन में महेंद्र मलंगियाक 7 नाटक आ महेंद्र मलंगिया व्यक्तित्व आ कृतित्व सेहो प्रकाशित भेल अछि। जी हाँ, सही अनुमान लगा रहल छी अहाँ सब, नाम हम कहबे कनी काल में। साहित्य कला परिषद दिल्ली सरकार द्वारा वर्ष 2013 में हिनका युवा रंग निर्देशक सम्मान से सेहो सम्मानित कयल गेल छनि। दर्शक लोकनि ठीके कयास लगेलिए, ठीके अनुमान लगेलिए अहाँ सब। हम बात कर रहल छी मैलोरंग रेपर्टरीक संस्थापक निदेशक श्रीमान प्रकाश झा जी। तो स्वागत करै छियनि डॉक्टर प्रकाश झा जी के एहि कार्यक्रम में। बहुत बहुत स्वागत है यहाँ के। बहुत बहुत धन्यवाद अहाँ के, धन्यवाद गुंजन के, विकास भाई के, नीलेश दीपक के, किरण जी के, प्रशांत भाई के, सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। खुशी के बात जे ई तेसर यात्री लोक उत्सव में जे नाटक पर चर्चा अछि ताहिमे हमरा शामिल कयल गेल अछि, ताहिके लेल हम पूरा संयोजक टीम के बहुत बहुत आभारी छी। आभारी संयोजक टीम सेहो है, आयोजक सेहो है और मंच संचालक सेहो अहाँके आभारी है जे अपन कीमती समय निकालि के जे छै से अपने लॉगिन भेलिए। दोसर वक्ता के संग जुड़े छी जे पुनः परिचय के मोहताज नहीं छथि। Asian school of media studies से फिल्म ग्रेजुएट आ वर्तमान में फिल्म इंडस्ट्री में निर्देशक के रूप में कार्यरत। हिनक कृति में मुख्य रूप से शामिल अछि मैथिली फीचर फिल्म मुखिया जी और विगत वर्ष में खूब चर्चित भेल दू गोट मैथिली लघु फिल्म कवि कल्पना आ नमो नारायण। आइ काल्हि अहाँ सब मधुर मैथिली यूट्यूब चैनल जे छै, मधुर मैथिली यूट्यूब चैनल पर एकटा कार्यक्रम खूब पसीन कऽ रहल छी जेकर नाम है लॉजिकल मैथिल आ जेकर कैरेक्टर लाल काकी घरे घर मशहूर भऽ गेल छथिन। जी हाँ, एकर प्रस्तोता और प्रणेता और क्यों नहीं आजुक दोसर वक्ता श्रीमान विकास झा जी के स्वागत करै छियनि हम अपना स्टूडियो में। विकास झा जी, बहुत बहुत स्वागत है यहाँ के। बहुत बहुत धन्यवाद रूपक जी और समस्त संचालन टीम के, कुंजन भाई के, रजनीश प्रियदर्शी के, सब गोटे के बहुत धन्यवाद जे हमरा एते सुंदर सन आयोजन यात्री और लोक उत्सव में हमरा जे छै से शामिल केलथि। और प्रकाश भाई के नमस्कार जे हमरा सब संगे बैसल छथि, बाकी सब गोटे के, प्रशांत नागेंद्र, नीलेश दीपक, किरण जी और संग में अहूँ के एक बेर फेर बहुत धन्यवाद जे एते सुंदर सन आयोजन के जे छै से अहाँ मॉडरेट कऽ रहल छी, संचालित कऽ रहल छी। तऽ हो आगाँ बढ़ियौ, पाग दोपट्टा तऽ छै नहि एतऽ, तहन जे छै से बहुत बहुत स्वागत एक बेर पुनः विकास जी, प्रकाश जी। और जे छै से अगिला वक्ता जे छथि हमर, तिनका हम आमंत्रित कर रहल छी। भारतीय जननाट्य संघ जकरा लोक इप्टा के नाम से जनै छै, मधुबनी से रंगकर्मक शुरुआत केला उपरांत नहीं जानि कतेको रास संस्था के संग रंग कार्यक अनुभव हिनका प्राप्त छनि, जाहिमे संगीत नाटक अकादमी, राष्ट्रीय नाट्य विद्यालय, हिंदी अकादमी, मैथिली भोजपुरी अकादमी, न्यू दिल्ली थिएटर, पंजाबी अकादमी आ आ मैलो रंग नामक संस्था सब प्रमुख है। रंगमंच में विशिष्ट योगदानक लेल हिनका नाना प्रकारक सम्मान से सम्मानित कयल गेल छनि, जाहिमे मैलोरंग द्वारा श्रीकांत मंडल रंग सम्मान, सीआरडी पटना द्वारा भिखारी ठाकुर रंग सम्मान आ साहित्य कला परिषद द्वारा युवा नाट्य निर्देशक सम्मान उल्लेखनीय अछि। वर्तमान में अपने बाल भारती स्कूल में नाट्य निदेशकक पद पर कार्यरत छी आ संगहि रंगमंचक संस्था हिंदी रंगभूमि के निदेशक सेहो छी। जी हाँ, हम बात बात कर रहल छी श्रीमान नीलेश दीपक जी के। तो आओ नीलेश जी के स्वागत करै छी आजो कई चर्चा परिचर्चा में। धन्यवाद भाई रूपक भाई, गुंजन श्री, यात्री लोक उत्सव और प्रकाश जी, विकास झा, प्रशांत भाई, सबके नमस्कार। हम हृदय से आभार प्रकट करै छी जे हमरा ई महत्वपूर्ण आयोजन में हमर बाबा नागार्जुन हमर बहुत प्रिय कवि छथि और एहि आयोजन में हमरा ई अवसर देल गेल, ताहिके लेल हमरा अपार खुशी अछि। हमर प्रिय कवि नहि छथि, हमरा सबके एगो एगो देखै छी जे हमर ओ अगुआ छथि, ओ सब छलाह है, तिनके सबके सीख कऽ एगो वैचारिक प्रेरणा हमरा भेटल अछि बाबा नागार्जुन से, हुनकर लेखनी सब। तऽ हम धन्यवाद प्रकट करै छियनि आयोजन मंडल के जे हमरा शामिल केलथि है। शुक्रिया, धन्यवाद। बहुत बहुत स्वागत एक बेर फेर से। अगिला जे वक्ता वक्ता छथि हुनका हम आमंत्रित कर रहल छी। अहाँ सब नाम सुनि लेने छियै लेकिन परिचय जरूर देबऽ चाहब जे हम कहलहुँ शुरुआत में एकटा कटसी होइ छै जे अपन मैथिली फिल्म ललका पागक विशेष चर्चा में रहल छथि श्रीमान प्रशांत नागेंद्र जी। बॉलीवुड में लेखक निर्देशक के रूप में कार्यरत छथि। प्रशांत जी के दोसर सिनेमा के नाम अछि ग्रीन, जे कि हिंदी भाषा में अछि। एहि सिनेमा के झारखंड इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल में 2020 एहि वर्षक गप कर रहल छी 4टा श्रेणी में सर्वोत्तम पुरस्कार भेटल है। दोसर दिस ललका पागक जब गप करी तो एहि सिनेमा के कोलकाता, ढाका, पटना आ दरभंगा के इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल में स्थान सेहो भेटल अछि। तो आओ स्वागत करै छियनि श्रीमान प्रशांत नागेंद्र जी। नमस्ते, धन्यवाद रूपक जी, धन्यवाद सब गोटे के। बहुत बहुत स्वागत सब वक्ता अतिथि सबके। और जे हम परिचय दऽ दै छी, जँ जुड़ि गेल हेती, परिचय के मोहताज नहि छथि, लेकिन जँ जुड़ि गेल हेती तऽ हुनका स्क्रीन पर जे छै से जरूर आनल जेतनि। तऽ हिनक अभिनय यात्रा प्रारंभ भेल अछि मैथिली धारावाहिक नैन ने तिरपित भेल। नाम जरूर सुनले हेबै आ देखने सेहो हेबै अहाँ सब। दूरदर्शन पर ई धारावाहिक अबै छलै 2006 में। कोलकाता के कोकिल मंचक तहत अपन रंगमंचीय अभिनय प्रारंभ केली धूर्त समागम नाटक सब आ तकरा बाद वाह रे बच्चा राम, पातक मनुख, बूढ़ भेल बलाय, रंग भंग, बेलक मारल इत्यादि नाटकक सफल मंचन सेहो हिनका द्वारा भेल। सिनेमाक जब गप करी तऽ पिया संग प्रीत कोना हम करबै में अभिनय केने छथि आ लव you दुल्हिन में डबिंग करबाक श्रेय सेहो हिनका हासिल छनि। मैथिली में अपन अभिनय द्वारा एकटा नव मुकाम हासिल करबा लेल हिनका कोलकाता के विभिन्न संस्था द्वारा सम्मानित कयल गेल छनि। संगहि साल 2010 में मैलोरंग द्वारा प्रमिला पुरस्कार से सम्मानित कयल गेल छनि हिनका। पछिला साल नव आयाम नामक संस्था स्थापना उपरांत नाटक कनफुसकी, जकर लेखक जे छै से माफी चाहै छी, तत्काल हुनकर नाम अखन मिस कऽ रहल छी, हुनका हिनके निर्देशन में भेलै। एहि नाटकक जे छै से विशेषता ई छल जे पुरुष पात्र सेहो महिला कलाकार निभेने छलखिन हेँ। तऽ आउ हिनकर स्वागत करै छी श्रीमती किरण झा जी। नमस्कार। और सबसे पहिले रूपक शरण जी, अहाँके संचालन बहुत बढ़िया हैत भऽ रहल अछि, आर गुंजन जी के, प्रकाश झा जी के बहुत बहुत आभार जे हमरा एहि सत्र में हमरा शामिल केलथि। ई हमरो लए बहुत गर्व के विषय मतलब बातो अछि आ क्षण सेहो। तऽ हम सब गोटे के नमस्कार करै छी। सब गोटे के पुनश्च स्वागत, दर्शक वृंद के स्वागत और स्टूडियो में उपस्थित वक्ता लोकनि के स्वागत। अपने सब अपन कीमती समय निकालि के कार्यक्रम में शिरकत के लिए ताहि लेल विशेष आभार और आयोजक मंडल के एक बेर पुनश्च आभार। ई मौका हमरा देबाक लेल, मॉडरेटर जकरा कहै छै या मंच संचालन के भूमिका ओ हमरा देलनि है। तऽ समय सीमा जे बान्हि देल जाइ छै तकरा बाद आदमी के बेर बेर ध्यान जाइ छै घड़ी पर। एक बेर बाजल, एक बेर तकलक घड़ी दिस, बीत गेलै की, हाय रौ बा हमर तऽ बेरिये नहि एलै। कते आदमी एहिमे चल गेल अपन, दूर आब नहि देतो रो भाय हमरा बजै लए, एहिमे समय छै बड्ड कम। तऽ समय बड्ड कम छै तऽ हम बजबै कम, अहाँ सब बजबै बेसी, चूँकि वक्ता के जे छै से उपाधि अहीं सबके भेटल है। हमर परम मित्र एहिठाम छथि उपस्थित, अपन ऑफिसे से लॉग इन भऽ गेला है। परम मित्र तऽ सबके छी, तऽ शुरुआत हुनके से कयल जाय। आजुक चर्चा परिचर्चा के जे विषय है ओ है मैथिली रंगमंच आ सिनेमा। तऽ ई सुनैमे आ देखैमे एतबा टाके लगै छै मैथिली रंगमंच आ सिनेमा, लेकिन छै ई बड़ा विस्तृत, बहुत पैघ कैनवास छै एकर। तऽ सिनेमा संसार से जे छै से दू गोट महत्वपूर्ण हस्ती जे छै से एहिठाम जुड़ल छथि हमरा सब संगे, विकास झा जी और प्रशांत नागेंद्र जी। और रंगमंच से दूटा पैघ हस्ती जुड़ल छथि हमरा सब संगे, प्रकाश झा जी, डॉक्टर प्रकाश झा जी हुनका कहियौ, तते पढ़ने छथिन जे हिनकर ई उपाधि छोड़नाइ हमरा गुस्ताखी लगैया। और नीलेश दीपक जी और श्रीमती किरण झा जी। तऽ किरण झा जी के माने यात्रा में सिनेमा सेहो जुड़ल छनि, ई परिचय में हम देलहुँ हेँ। प्रकाश झा जी, अहाँ से मुखातिब होइ छी आइ जे छै से माने चर्चा के विशेष बनबै लेल अहीं दिस हम अबै छी। अहाँ दिस एहि दुआरे अबै छी, एक तऽ खूब खूब पढ़ै छी अहाँ, आ अहाँके नाम आ टाइटिल में लागल है शोधार्थी। ई शोधार्थी जहाँ हम सुनै छियै तऽ हमरा लगैए कहीं शोधि नहि देलथिन, तऽ एकरा अन्यथा नहि लेब। पहिल जे हमर जिज्ञासा अइ से एना अइ जे मैथिली रंगमंचक जे यात्रा छै, माने सफर रहलैए अखन तक का, ओकरा ओहि पर संक्षिप्त रूप से एकटा प्रकाश देल जाओ, मैथिली रंगमंचक यात्रा पर। मैथिली रंगमंचक यात्रा जेना अहाँ कहि रहल छी, ओहिमे तऽ दूटा बात आबि रहल छै। एक तऽ पहिल तऽ पूरा देशक जे मैथिली रंगमंच छै तकर यात्रा, कि हमर मैथिली रंगमंचक यात्रा। तऽ हमरा लगैए अहाँ हमरा मैथिली रंगमंचके पूरा भारतीय परिप्रेक्ष्यमे बाजि रहल छी, बल्कि वैश्विक परिप्रेक्ष्यमे बाजि रहल छी, किएक तऽ बिना वैश्विक सोचके मैथिली रंगमंचके परिकल्पना नहि कयल जा सकैए। नेपालके हमसब नकारि नहि सकै छी। तऽ मैथिली रंगमंचके परिकल्पना यदि अहाँ ध्यान दी तऽ ई ज्योतिरेश्वरसँ प्रारम्भ भऽ जाइ छै, जकरा नागर रंगमंच अहाँ कहै छियै, शहरी रंगमंच, या जकरा एकटा ग्रामर रंगमंच कहै छियै, ग्रामरमे रंगमंच तऽ ज्योतिरेश्वरसँ प्रारम्भ होइ छनि। ओहिसँ पहिले जे हमरा सबके लोक परम्परामे जे रंगमंच भऽ रहल अछि तकर शुरुआत भेल छलै, तकरे परिणति छलै जे ज्योतिरेश्वर जी अपन रचना केलथि। तकर बाद विद्यापति अबै छथि, विद्यापति जी अपन नाटक रचना केलथि। बहुत रास ई हमरा सबके विडम्बना अछि जे बहुत रास हमर मैथिल समाजमे ई अखन तक भी नहि छनि जे विद्यापति नाटको लिखने छथि, या हुनकर नाटक पर चर्चा हेबाक चाही, हुनकर नाटक पर शोध हेबाक चाही, रिसर्च हेबाक चाही। हुनका एकटा रस कवि कहि कऽ नकारि देल गेल छै। ताहिके बादके परम्परामे कीर्तनिया नाटक आबि जाइए, आओर हमर सबके मध्यकालीन युग जे चलैए रंगमंचक, मैथिली रंगमंचक, ओहिमे कीर्तनिया बहुत समृद्ध परम्परा बनल अछि। ओहि कीर्तनियासँ जन्म लऽ कऽ निकलि गेल अंकिया नाटक निकलल, आओर अंकिया आइ बहुत अन्तर्राष्ट्रीय लेवल पर बहुत ख्याति प्राप्त अछि। हमर सबके कीर्तनिया नाटक परम्परा कनि धीरे धीरे कमजोर भऽ गेल। ताहिके बाद फेर कनि दिन 200 सालके लगभग गैप आबि जाइ छै, छिटफुट रचना भेलै, रंगमंच ओतेक नहि भेलै। ताहिके बादके जे रचना 1905 ईस्वीसँ, आ जकरा अहाँ आधुनिक मैथिली रंगमंच कहि रहल छै, 1905सँ जीवन झासँ प्रारम्भ होइ छनि, लेकिन ओ मंचन लगभग 1950 ईस्वी तक आबि कऽ ओकर मंचन पर बेसी काज नहि भेल छै नाटक के रंगमंच पर, मंचन पर जकरा हमसब मुख्य रूपसँ नाटक कहऽ चाहै छियै। लेखन मे काज भेल छै, लेखन बहुत रास लिखायल गेल छै नाटक सब। लेकिन 1950 के बाद सँ कलकत्ता जहन सक्रिय होइ छै, ताहिके बाद नेपाल सक्रिय होइ छै, पटना सक्रिय होइ छै, तऽ एहि रूपे अखन जे वर्तमान स्थिति अइ से मंचन के हिसाबसँ हमसब अखन बहुत कमजोर मे छी, लेकिन लेखन मे बहुत समृद्ध छी, बहुत नाटक लिखल गेल छै। तऽ मोटा मोटी जे अहाँ आउटलाइन कहबै तऽ आउटलाइन इएह छै मैथिली रंगमंच के। एहिसँ बेसी आउटलाइन फेर अहाँ जे कहलहुँ शोधार्थी वाला गप, तऽ ओ एकटा दोसर तरहक बात छै। ओ दोसर मंच पर फेर हम अहाँके आमंत्रित करब। बहुत बढ़िया संक्षिप्त में अहाँ जानकारी देलियै, चूंकि अहीं कहलियै जे बहुत गोटे के नहि बुझल छनि बहुत बात, जेना विद्यापति नाटक सेहो लिखने छथिन, तऽ तैं दुआरे ई जिज्ञासा हम राखल पहिल सत्र के आरंभ में, और अहीं से राखल, चूंकि अपने शोधार्थी छियै, हम परिचय देलियै, तऽ शोधार्थी वाला चैप्टर फेर कोनो दोसर मंच पर एते जानकारी आवश्यक छलै जे ज्योतिरीश्वर से प्रारंभ होइए, विद्यापति सेहो नाटक लिखने छथि, तऽ लेखन बहुत पुरान समय से चलि रहल छै और मंचनों के इतिहास बहुत पुरान भऽ गेलै, जाहि पर प्रकाश देलथि विकास जी। तऽ अहिना जे छै से चूंकि हमर सब्जेक्टे है मैथिली रंगमंच आ सिनेमा, तऽ सिनेमा के यात्रा वृत्तांत से सेहो जुड़ै छी संक्षिप्त रूप से। तऽ हमरा सबके बीच जे छै से विकास झा जी छथि, तऽ हुनका से आग्रह है हमरा जे बहुत संक्षेप में जे छै से मैथिली सिनेमा के यात्रा के विवरण जे छै से बड़ा संक्षेप में विकास झा जी से आग्रह है जे ओ दैथ अपना शब्द में। विकास जी लगैया जे से हुनकर लाइन डिस्टर्ब भऽ गेल छनि, हम कने होल्ड कऽ लै छी। विकास जी जुड़ता तऽ हुनका से ई जिज्ञासा राखल जेतनि। अखन तत्काल विकास जी डिस्कनेक्ट भऽ गेला है। तकनीकी मंच छियै ई, ताहि लऽ कऽ हम ई बेर बेर कहऽ चाहब जे एहिमे त्रुटि भऽ सकै छै, बहुत रास त्रुटि हेतै, कखनो कालके हमही गायब भऽ जाय एहिठाम से, नेटवर्क साथ नहि दिए तऽ ताहि लए ई नहि कहबै जे रौ बा ई सब केना करै छलै प्रोग्राम, घिना देलकै रौ, बीचेमे कटि गेलै रौ, फलाँ चलि गेलै रौ, ई सब नहि कहबै। तऽ आब जे छै से सीधा सीधा किरण जी से जुड़ै छी। किरण जी, अहाँ तऽ कोलकाता मे रंगमंच से जुड़ल छी और बहुत रास नाटक सेहो केने छी। विकास जी जुड़ गेला है। किरण जी, हम फेर अबै छी अहाँ लग, कनि तकनीकी समस्या छलै। विकास जी जुड़ गेला है फेरसँ। विकास जी, अहाँ से आग्रह ट्रैवल हम कऽ रहल छी, ताहि लऽ कऽ कनि प्रॉब्लम भऽ रहल छै, लेकिन हम पूरा कोशिश मे छी रही। अच्छा अच्छा, नहि ई गप हम पहिले दर्शक लोकनि के कहि के क्षमा मांगि लेने छियनि जे तकनीकी समस्या भऽ सकै छै, चूँकि डिजिटल मंच पर जे छै से एहि तरहक आयोजन हमरा नजरि मे या याद मे शायद पहिल बेर भऽ रहल छै। एते बृहत 2 दिवसीय लोक उत्सव भऽ रहल छै, यात्री लोक उत्सव 2 दिवसीय, जकर पहिल दिवस मे आइ तेसर सत्र मे हमसब उपस्थित छी एहिठाम। विकास जी, अहाँ से एकटा मने मैथिली सिनेमा के यात्रा जे छै कतऽ से शुरू होके कतऽ तक पहुँचलैया, तकर एकटा संक्षिप्त विवरण हमरा सब लेल आ हमरा दर्शक के लेल अहाँ साझा करी, जेना रंगमंचक लेल प्रकाश जी के लेल। हमर आवाज आबि रहल है? नेटवर्कक समस्या छै, विकास जी ट्रैवल में छथि और अहाँके आवाज कटि रहल है भाई। हम फेर जुड़ब अहाँ से जखन नेटवर्क आबि जाय अहाँ लग, हम तखन जुड़ब। अहाँके आवाज प्रॉपर नहि आबि रहल है। मुखिया जी साल 5 साल के गैप फेर ललका पाग के जे छै बहुत सुंदर सन उपस्थिति दर्ज होइ छै। के बाद फेर अखन new age new digital era में जे छै से अहाँके प्रेमक बसात होइत, लव यू दुल्हिन होइत, जे छै से होइत एतबी तक के यात्रिकल फिल्म के जे छै से अगर हमसब कर और फिल्म के जे स्थिति छै से बहुत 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 आभार विकास जी अहाँके। अहाँके आवाज बहुत क्रैक कऽ रहल छल, ब्रेक कऽ रहल छल, चूँकि अहाँ ट्रैवल में छी और जेनाकि अहाँ सूचित केलहुँ प्रोग्राम शुरू होय से पहिले जे अहाँ शूट पर जा रहल छी, तऽ ई तऽ अहाँ धर्म कऽ रहल छी, कर्म कऽ रहल छी अपन। हर निर्देशक के ई धर्म कर्म होइ छै जे ओ अपन काज करैत रहथि, तथापि अहाँ जोड़े के प्रयास करै छी। जतऽ नेटवर्क सही हेतै ततऽ फेर हम अहाँ से जुड़बाक प्रयत्न करब। किरण झा जी से जुड़े छी हम और हिनका से हमर जिज्ञासा छल जे अहाँ चूँकि कोलकाता में रंगमंच से जुड़ल छी, बहुत दिन से जुड़ल छी अच्छा हाँ, रूपेश त्योथ जी, माफी चाहे छी, अहाँके नाम हम तत्काल स्लिप कऽ गेल रही। रूपेश त्योथ जी के लिखल नाटक कनफुसकी जे छै तेकर निर्देशन श्रीमती किरण झा जी केने छथि, तऽ एहि लेल माफी मांगि रहल छी हम तत्काल। रहल किरण जी, अहाँ से हमर ई जिज्ञासा है जे मैथिली रंगमंचक स्थिति कोलकाता में केहन छै आइ के परिदृश्य में? अहाँके माइक ऑफ अछि, तखन शुरू करब, ऑन कऽ लिअ। किरण जी के माइक ऑफ छनि, आयोजक से आग्रह जे हुनकर माइक ऑन करबाक व्यवस्था हुए। ऑन भऽ के ऑफ भऽ गेल। आब आबि रहल है। एक्चुअली हम ओते टेक्निकल, हम सब ओते टेक्निकल से भी नहि छियै, तऽ कनि गड़बड़ भइए जाइ छै। आर मैथिली रंगमंच कोलकाता में अगर अहाँ कहबै तऽ बहुत सारा मिथिला के जे गतिविधि है नाटक से रिलेटेड, हमरा जहाँ तक जानकारी अछि जे कोलकाता से आरम्भ भेल छै ई सब चीज। बहुत सारा मतलब पहिले जे हमसब बचपन में जे छै से नाटक ई सब देखऽ जइए, मैथिली के नाटक, तब संभवतः आगा जाकऽ हमरा इएह सब बहुत प्रेरित केलक। एहिठाम एखन नाटक के लऽ कऽ बहुत ज्यादा जे अहाँ कहबै जे जेना प्रकाश जी कहलखिन जे शोचनीय अवस्था मे छै रंगमंच वाला विषय जे छै, ओहिमे जते मेहनत प्रकाश जी कऽ रहल छथि ओकरा उठबऽ लए, तते ओहन प्रयास करऽ वाला कोलकाता मे एहन मने लोक हमरा नहि भेटल है। हमसब कनि बहुत अपना स्तर पर जे कनि मनि प्रयास करै छी सएह। आर कोकिल मन से जुड़लहुँ तऽ हम जस्ट अपना शौकिया तौर पर जुड़लहुँ, कोनो ई नहि छलैया जे मने हमरा एकरा अथी करऽ के इच्छा छलै, लेकिन मौका भेटल, कोकिल मंच देलथि, तकरा बाद जे छै से धीरे धीरे एगो अनुभव के साथ जे छै एगो बढ़लहुँ। तऽ हमरा बहुत इच्छा रहै एकदम मैथिली मतलब महिला के ने मने जे नाटक में एते रंगमंच पर जेतै ओकर बहुत अभाव, मने देखऽ आबै छथिन, सबके शौको छै, लेकिन मंच पर जे एथिन तऽ ई कनि ओ सब अपना आपके कहे मने हुनका घर से परमिशन नहि भेटै छै, ई वाला बात मने अपना सबके समस्या पर हम फेर जुड़ब अहाँ से। महिला कलाकार समस्या सेहो एकटा मुद्दा छै, बड़ा बहुत जटिल मुद्दा छै मैथिली रंगमंच में, अहू पर चर्चा करबै अपना से, लेकिन तत्काल चर्चा के आगू बढ़बै छी। नीलेश जी, हम अहाँ से जुड़ रहल छी सीधा सीधा। एकटा जिज्ञासा है जे शहरी स्तर पर जे छै से मैथिली रंगमंच आइ के तारीख में बहुत सुदृढ़ भऽ रहल छै, जकरा अहाँ इहो कहि सकै छियै जे भऽ गेलैया मैथिली रंगमंच, मुदा ग्रामीण स्तर पर एखनो एकर स्थिति जे छै से जस के तस छै, तकर की कारण छै आ केना सुधरतै ई स्थिति अहाँके नजर में, अहाँके शब्द में? अहाँके माइक ऑफ अछि, माइक ऑफ अछि तऽ हाँ आयोजक जी हिनकर नीलेश दीपक जी के माइक ऑन कयल जाय, तकरा बाद हिनकर विचार से जुड़े छियनि। नीलेश दीपक जी के माइक ऑफ छै। हाँ हाँ ऑन भऽ गेल। हमरे से गलती छलै। नहीं नहीं, गलती तऽ ककरो से भऽ सकै, हम तऽ शुरुए से गलती कऽ रहल छी। अच्छा तऽ खैर अपना सब बात पर अबै छी। देखियौ हम ओहिसँ पहिले दूटा बात, एकटा बात कहऽ चाहै छी। देखियौ मिथिला में जे छै से अपना सब नाटक जे छै से करनाइ नहि छै, खेलेनाइ मानब जे गाम घर में हमसब नाटक खेलाइ छलियै, छियै जे करै छियै नाटक, नाटक है, नाटक करबाक अछि, मतलब तैयारी करबाक अछि। गाम में नाटक खेलेनाइ होइ छै, जेना सुर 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 हुर्रा हुर्री तमाम चीज। तऽ मिथिला में एगो ओ खेलेनाइ के परम्परा छै, तऽ ओ मिथिला के गाम गाम में ई प्रचलन छलै। ओ भऽ सकैए बंगाल से कि बनारस से, जतऽ से आयल है ई परम्परा, हमरा ओतेक इतिहास के जानकारी नहि अइ परम्परा मिथिला में केना एलै, लेकिन ई सैकड़ों साल से ई परम्परा मिथिला में चलि रहल छलै। हर गाम में लगभग लगभग नाटक होइत रहलैए। तऽ एक्चुअली की भेलै, जहन जहन समय बदललैए और शहरीकरण के प्रभाव बढ़लैए, तऽ लोक गाम छोड़ि कऽ पलायन केलकै रोजी रोजगार के लेल शहर में। तऽ शहर में जे पलायन केलकै तऽ ओकरा जे ओ टीस छलैए गाम में, जे ओ नाटक खेलाइ छलैए, ओकर जे ओ कीड़ा छलैए, अभिनयक कीड़ा छलैए, नाटकक कीड़ा छलैए, ओ ओकरा शहरो में लऽ कऽ आबि गेलै। आ ओ शहरो में व्यावसायिक रूप से तन पहिले नहि है, पहिले शौकीय रूप से शुरू केलकै, लेकिन धीरे धीरे आब लोग सब व्यावसायिक रूप से सेहो शुरू करऽ लगलै। तऽ जाहि शहर में आब अहाँ देख लियौ रंगमंच बेसी भऽ रहल छै और ओकरा में कतौ ने कतौ व्यावसायिकता आबि रहल छै, तैं ओ बेसी भऽ रहल छै, व्यावसायिक प्रोफेशनल के तरफ बेसी तरफ जा रहल छै। यदि अहाँ एकरा एकरा ई कहि लेबै जे शौकिया स्तर पर लोक नाटक करैया, तऽ जेना गाम में करै छलै, बहुत शहर में एखनो शौकीय स्तर पर नाटक होइ छै, लेकिन कतौ कतौ आब लोक प्रोफेशनल स्तर पर काज केनाइ शुरू केलकै, व्यावसायिक अप्रोच के साथ के काज केनाइ शुरू केलकै। तऽ तैं बुझाइया गाम में लोक नहि छै जे नाटक करतै। हम तऽ गाम से एलहुँ हेँ, हमरा तऽ चिन्ता, हमरा गाम में अपने नाटक होइ छलै, आब नहि होइया। आब बहुत गाम में हम देखलियै, गाम गाम में नाटक आब खतम भऽ गेलैया, कारण ओतऽ लोक नहि छै जे नाटक करतै या केओ अगुआ भऽ कऽ नव नवतुरिया के सम्हारि कऽ ओकरा सिखेतै, से नहि छै। पिछला 10 वर्ष से जे छै से गाम में 15 वर्ष से नाटक नहि भऽ रहल छै। तऽ कारण ई भेलै जे नाटक जे नहि भऽ रहल छै तऽ कम से कम 10-15 वर्ष के जे 1 से 2टा पीढ़ी छलैया, जे हमहूँ सब वएह 5-7 वर्ष नाटक गाम में केने रहियै, मतलब मैट्रिक से लऽ कऽ मतलब ओहि बीच के जे अवधि छै, इंटर तक के अवधि छै, तही बीच में जो अंदर कीड़ा घुसै छै तखने घुसै छै। तऽ की होइ छै अहाँके, आब ओ बच्चा जे छै से आई ए बी ए में एलै कि शहर भए गेलै पढ़ै लए, आ शहर भऽ गेलै पढ़ै लए तऽ गाम ओकरा छूटि जाइ छै। आब गाम गाहे बगाहे जेतै नाटक करतै, लेकिन गाम में फेर नौकरी करे के चिन्ता छै तऽ नौकरी में चलि गेलै। तऽ जो शहर में जे छै से ओकरा जगह भेट रहल छै, गाम में ओकरा स्पेस नहि छै। तऽ 2टा पीढ़ी कम से कम गाम में आब खतम भऽ गेलै, तऽ ओ नाटक लगभग लगभग गाम में खतम भऽ जा रहल छै। शहर में एखनो बहुत लोग शौकिया करै छथि, आ बहुत लोग आब जे छै जे मॉडर्न युग एलैया, बहुत लोग जे छै से आधुनिक समय में आबि कऽ तकनीक सिखला है, ओ आबि कऽ जे छै से आब व्यावसायिक रंगमंच कऽ रहल छै। तऽ इएह हमरा लगैया एखन संक्षेप। बहुत बहुत आभार अहाँके अपन बात रखबाक लेल। आरो बहुत रास चर्चा के विषय छै जे पर खूब विस्तृत चर्चा हेतै। आ हम तऽ कनि उधारी मांगि लेबै आयोग से जे थोड़े समय हमरा उधार में दऽ दिअ, बाद में चुका देब। पहिले कहने छथिन कि समय में एना के देखैत रहबै घड़ी, अहाँ बेसी आगू नहि बढ़ि जेबै, आगुओ सत्र छै, लेकिन हमसब सिनेमा वाला आदमी छियै, रंगमंच वाला, तऽ कनि देबै समय 10-15 मिनट कने। तऽ सीधा सीधा जुड़ै छी प्रशांत नागेंद्र जी से। प्रशांत जी, मैथिली सिनेमा में एकटा निर्देशकक की सब चुनौती छै और कोन कोन चुनौती ओकरा सामने ठाढ़ होइ छै, ई जिज्ञासा अइ, आ एकरा अहाँ अपन अनुभव के आधार पर हमरा सबसे साझा करब। चुनौती की ठाढ़ होइ छै ताहि पर अखन चर्चा करबै, ओकर समाधान की हेतै ताहि पर अगिला सत्र में करबै ब्रेक के बाद। अखन जुड़ै छी अहाँ से प्रशांत नागेंद्र जी, माइक हिनकर ऑन कऽ देल जाय। माइक अहाँके ऑफ है प्रशांत जी, तऽ ऑन कऽ लिअ, ओहिठाम देखियौ स्क्रीन पर देखाइत हेतै। नहि, आवाज नहि आबि रहल है, टेक्निकल टीम से आग्रह। हाँ, ऑन भऽ गेल। ठीक। हाँ, तऽ मैथिली से मैथिली सिनेमा, आवाज आबि रहल अछि? अबैया। मैथिली सिनेमा के जे इतिहास छै कोई नया नहि छै, बहुत पुराना छै। आ एक निर्देशक होने के नाते जेना हमसब सिनेमा के पढ़ाई पढ़लहुँ पुना में रह के, एकटा छै कि क्षेत्रीय सिनेमा के अपन हर जगह छै। पुना में जेना हमर संगी साथी छथि, सब मराठी सिनेमा में काज करै छै आ काफी फल फूलल इंडस्ट्री छै। ओनाहिते हम सोचलहुँ कि एकटा मैथिली सिनेमा में कोशिश करबै 5 साल पहिने 2014। तऽ कथा के कोनो कमी नहि छै मिथिला, रिसोर्सेस के भी कोनो कमी नहि छै, लोकेशन के भी कोनो कमी नहि छै, कलाकारो बड छै, अभिनय के क्षेत्र में, संगीत के क्षेत्र में, गीत के क्षेत्र में, नाटक के क्षेत्र में, सब जगह छै, जे हमर एक्सपीरियंस है। प्रॉब्लम एकटा निर्देशक के सामने ई होइ छै कि एकटा इंफ्रास्ट्रक्चर जे चाही ने सिनेमा के, जे प्रोसेस छै मेकिंग से लऽ के रिलीजिंग के, कियाकि सिनेमा छै कमर्शियल ट्रेड। अहाँ सिनेमा एना नहि बना सकै छी कि आइ हम सोचलहुँ आ काल्हि सिनेमा बनायब। अहाँके एकटा टीम लागत, ओकर एक अपन मॉनिटरी वैल्यू होइ छै। तऽ ओहि लेल एकटा इंफ्रास्ट्रक्चर बहुत जरूरी छै कि केना सिनेमा बनतै, केना ओकर मार्केटिंग हेतै आ केना ओकर एग्जीबिशन हेतै। Theatre, O T T, digital, audience कते वाइबल छै, प्रमोशनल स्ट्रेटेजी की छै। चलू आइ डिजिटल छै, लेकिन अखन अहाँ देखबै तऽ डिजिटलो पर मैथिली सिनेमा के बहुत स्कोप नहि छै। बहुत सारा बड़ा बड़ा ओ टी टी जे छै कहै छै कि उधर ओहि कात हमरा पास ऑडियंस नहि अछि तऽ हम अहाँके सिनेमा किया लेब। थिएटर के स्थिति जानते छियै, दरभंगा में, मधुबनी में, सकरी में सब जगह थिएटर बंद छै। तऽ एहिमे सिनेमा के पीछे जे मॉनेटरी वैल्यू लगै छै ओकर रिकवरी केना हेतै, ओ बहुत जरूरी छै। तऽ एकटा निर्देशक के सामने कला तऽ अपन जगह छै, हम तऽ एकटा विजुअल सोचलहुँ और हम एकटा शूट कऽ देलहुँ, एकटा कहानी छै, एकटा पेंटिंग छै, सिनेमा कऽ देलहुँ, लेकिन ओकर रिकवरी केना हेतै? एकर बाद अहाँ जेबै दोसर प्रोड्यूसर के पास, प्रोड्यूसर टू प्रोड्यूसर प्रोड्यूसर एकेटा सवाल पूछे छै, रिटर्निंग स्ट्रेटेजी बताइए। ई सब में जे छै तनी निर्देशक के सामने मैथिली सिनेमा में अखन चैलेंज छै, आगे के हम नहि कहि सकै छी, हमरा बुझायल। जी, बहुत सही कहलियै अहाँ, बहुत रास चैलेंज छै। सिनेमा मेकिंगे जे छै से एकटा बड़का व्यवसाय के रूप में अबै छै, और ई सिनेमा व्यावसायिक रूप केना लेतै, बड़ा टेक्निकल रीजन से जे छै से सिनेमा के दोसर प्रमुख स्तंभ अखन डिस्कनेक्ट भऽ गेल छथि हमरा सबसे। ओ जखन पुनः जुड़ता तऽ बहुत रास जिज्ञासा छल हुनका से, और दर्शक लग ई तक समाधान लऽ के जाय के छै, चूंकि सत्र जे छै से एकदम फेस्टिवल छै सिनेमा, जेना ललका पाग छै अंतरराष्ट्रीय फेस्टिवल सब में बहुत ख्याति प्राप्त भेल, बहुत ऑडियंस एना छलै ढाका में, कलकत्ता में, सिंगापुर में, जहाँ पर आदमी सब बेसी देखला के बाद सब गूगल करै छलै, अच्छा मैथिली कल्चर छै, मैथिली कल्चर छै, कियाकि ओ विजुअल एते नीक सबके छपि गेलै दिमाग में, ओ बिहार के कल्चर, अपन मिथिला में जे शादी विवाह होइ छै, मखान माछ, ओ सब जे कल्चर छै, ओहिमे की छै कि आदमी सबके विजुअली बड नीक लगलै, this is like a painting. तऽ की होइ छै कि एकटा प्रमोशनल मैथिली के एकटा प्रचार तऽ भए जाइ छै सिनेमा के थ्रू, लेकिन प्रोड्यूसर निर्देशक के की जे ओहिमे पाइ लगेने छै ओकर रिकवरी केना हेतै, फेस्टिवल से तऽ पाइ नहि भेटै छै। ई सब छै एकटा कमर्शियल इंफ्रास्ट्रक्चर बहुत जरूरी छै। कमर्शियल इंफ्रास्ट्रक्चर बहुत जरूरी छै, एहि मुद्दा पर जरूर गप हेतै। और मने प्रकाश जी छथि, मतलब एते शीर्ष पर छथि रंगमंच पर, मे हिनकर एकटा अलग जे छै से नाम छनि, तऽ अहू मुद्दा पर हमसब एबै एहिपर, जकरा प्रोफेशनलिज्म केना औतै या व्यवसायीकरण कोना होतै। लेकिन तत्काल जे छै से लेबै हमसब एकटा छोटका ब्रेक, और ब्रेक के बाद जखन घुरबै तऽ गप सबके आगू बढ़ेबै। लगैया ब्रेक लै वाला कतऽ कतऽ चलि गेलियै यौ, हम तऽ लऽ लेलियै ब्रेक। ब्रेक के बाद एक बेर पुनः स्वागत है अहाँ सबके यात्री लोक उत्सव, 2 दिवसीय यात्री लोक उत्सव में आइ पहिल दिन छी, जेकर तेसर सत्र में हम सब एठाम एकत्रित भेल छी। चर्चा परिचर्चा के विषय है मैथिली रंगमंच आ सिनेमा। तो एक बेर ब्रेक हम सब लऽ लेलहुँ, अब अगिला बेर ब्रेक लेबै जा तक जे छै अहाँ सब एठाम बैसल रहबै। कहै छलै, कहै छलै ई अखन तक बैसले छै, तऽ किया बैसल छै, तऽ दौड़ी एकरे छियै, तऽ से वाला बात, दौड़ी एकरे छियै। तऽ एकटा जे छथि वक्ता, प्रमुख वक्ता के रूप में जुड़ल छलाह है हमर सबके मित्र विकास झा जी, ओ तकनीकी कारण से जे छै से डिस्कनेक्ट भऽ गेला है। जखन जुड़ता तऽ जुड़ब हुनको विचार सँ, लेकिन आब कार्यक्रम के आगू बढ़बै छी। जे चर्चा प्रशांत जी छोड़ने रहथि से सीधा जोड़ै छी प्रकाश जी सँ। प्रकाश जी, गप करै छी मैथिली रंगमंचक व्यावसायीकरण पर। जेना नाटकक आयोजन होइ छै आ मैसेज ड्राफ्ट कयल जाइ छै, सबठाम वायरल कयल जाइ छै ओकरा जे नाटक भऽ रहल छै, तऽ मैसेज में जब लिखल रहै छै प्रवेश निःशुल्क, तऽ थिएटर के बाहर में बोर्ड टंगा जाइ छै हाउसफुल। आ जँ मैसेज में लिखल छै जे टिकट या सहयोग राशि 50 टका वा अथवा 100 रुपया छै, तऽ आधा से बेसी सीट खालिए रहै छै। ई किया एना होइ छै आ एकर निराकरण की भऽ सकै छै? अहाँ से बढ़िया केओ कहियो नहि सकैया एहि मंच पर। रूपक, अहाँ जे कहलहुँ हेँ तकर ठीक विपरीत स्थिति छै। यदि अखन दिल्ली के मैथिली रंगमंच के नाटक यदि मंचन होइ छै, ओहिमे यदि लिखल रहै छै प्रवेश फ्री, तऽ हॉल खाली रहि जाइ छै। अच्छा, लिखल रहै छै टिकट, तऽ हॉल पहिले फुल भऽ जाइ छै। दूटा रीजन छै जे नाटकमे यदि टिकट छै तऽ जे नीक दर्शक छथिन ओ बुझै छथिन जे जब हम टिकट लऽ लेलहुँ एकर मतलब हमर सीट कन्फर्म अछि, तैँ ओ आबि जाइ छथिन। आ जब फ्री लिखल रहै छै तऽ बहुत रास एहन व्यक्ति जे व्यस्त छथिन ओ नहि आबि पबै छथिन, जे पता नहि पहिले भरि गेल रहतै सीटे नहि भेटत। एकर ठीक विपरीत स्थिति नाटकके छै। ई हमर व्यक्तिगत अनुभव अछि। एहि दुआरे हम अखन तक जते नाटक केलहुँ हँ, यदि हम टिकट रखलहुँ हँ तो हाउसफुल हो। तकर दूटा रीजन छै, टिकट नहि राखै छी हम नाटक, बहुत रास नाटकमे टिकट नहि रखलहुँ, तकर हमर ओ जे इंफ्रास्ट्रक्चर के बात प्रशांत जी केलथि हँ तकर दुआरे, कियाकि तऽ ओहिमे हमरा इन्वेस्ट बहुत होइया। टिकट छपाउ, ताहि लए 2 आदमीके राखू। आ नाटक जहन मैथिली नाटक होइ छै तऽ ओहिमे जे केओ आदमी टिकट बेचै लए काउंटर पर नहि बैसल रहत। नाटक स्टार्ट भेल, थर्ड बेल भेल, ओ भागि जायत अन्दरे, तऽ ओ ओकरा कतबो रोकबै, कहबै नहि सर मैं तो बैठ ही नहीं सकता हूँ, नाटक तऽ देखबे करबै। तऽ ताहि दुआरे एहन स्थिति नहि छै, ठीक एकर विपरीत स्थिति छै। छै स्थिति दृष्टिके, अखन तक जे हमर अनुभव अइ ओहिमे जेना अखने अहाँ सब कहि रहल छियै नाटकक प्रति दृष्टि बहुत भेद छै, आ ओ दृष्टि जे रंगमंच से जुड़ल व्यक्ति छथिन सएह बनाबै छथिन। जेना जेना पहिले अहाँ सब बाँटि दै छियै एकटा शहरी रंगमंच, ग्रामीण रंगमंच। आब अहाँ ई तुलना जे करऽ लगबै तखन तऽ फेर ओ भेद भइए जेतै। अहाँ कहाँ कहै छियै जे ई शहरी क्रिकेट खेलै छै, ई ग्रामीण क्रिकेट खेलै छै? नहि कहै छियै। ई लेखक शहरमे बैस कऽ लिखै छथिन आ ई लेखक गाममे बैस कऽ लिखै छथिन, कहै छियै? नहि कहै छियै। जहन नहि कहै छियै, कोनो लेखक जे हमर छथिन ओ गाममे बैस कऽ लिखै छथिन, ओ अन्तर्राष्ट्रीय लेवलके लिखै छथिन, आ कोनो शहरोमे लिख रहल छथिन तऽ गोबर लिख रहल छथिन। तऽ ई स्पेसमे जे अहाँ सब बाँटि रहल छियै ने स्थितिके, ओ स्थिति नाटकके आओर कमजोर कऽ रहल छै, बहुत कमजोर कऽ रहल छै। आब जेना जेना अखने गाममे कहलियै आ शहरमे कहलियै। आब गाममे नाटक नाटक हेतै, जँ हम गाममे छी तऽ हम गाममे करब। जँ हम अखन बहुत रास व्यक्ति शहरमे आबि गेलहुँ हेँ तऽ हम जहिना शहरमे बियाहो कऽ लै छी, दानो कऽ लै छी, उपनयनो कऽ लै छी, तेना नाटको करब। किया नहि करब? कहिए रहल छै। आइ कैलकाटा रंगमंच किया भेलै? चूँकि मिथिलासँ सबसँ बेसी प्रवास पहिले कलकत्तामे गेलै, व्यावसायीकरण कलकत्तामे भेलै, तऽ कलकत्ता ओहिमे रीच भेलै। कलकत्ताके तहन ओकरा याद एलै, अरे भाय हमरा तऽ नाटको करैके छै, केनाइ शुरू केलकै। दोसर एकटा बात छै व्यावसायीकरण, जेना प्रोफेशनलिज्म के बात अखन नीलेश भाई कहलथि, बहुत सही बात कहलथि हँ। लेकिन एकरा इहो नहि देखैके चाही जे गाममे जे नाटक करै छै से अनप्रोफेशनल करै छै, शहरमे जे करै छै प्रोफेशनल करै छै। किया देखबै भाई? ओ तऽ ओकरा एलईडी नहि एवेलेबल छै तऽ एलईडी एवेलेबल छै, लेकिन ओकरा थाउटमे एलईडी छै, नहि छै से बात नहि छै, छै ओकरा एवेलेबल नहि छै तै नहि केलकैया, एवेलेबल भऽ जेतै कऽ देतै। तऽ ताहि दुआरे इहो नहि हेबाक चाही जे कि मने एतऽ सुविधा नहि छै ताहि दुआरे एतऽ नहि भऽ रहल छै। अहाँ सबटाके सब गोटे मिलकऽ एकरा एकटा पूरा परिप्रेक्ष्यमे देखियौ, तखन अहाँके पता चलत जे हमहूँ गामेमे छलहुँ हेँ, हम 22 साल गाममे रहलहुँ, 8 साल हम गाममे रंगमंच केलहुँ, आ हमरा बुझाइए जे हमरा गाममे सिखायल गेल से अखन तक हमरा एनएसडी मे नहि सिखा पाबि रहल अछि। नीलेश जी छथि जे हिनका मधुबनीमे जते ज्ञान भेलनि ताहिसँ ऊपर हमरा नहि लगैए जे हिनका एतऽ केओ सिखेने हेतनि। ओ तऽ हमसब हाथमे माटि लऽ कऽ आँखि बन्द कऽ के खेल खेलै छलियै गाममे, आ एतऽ ओकरे रंगमंचमे ओकरा ब्लाइंड चाल, ब्लाइंड वॉक कऽ के थिएटरमे रंगमंचमे हमसब गेम खेलाबै छी, ब्लाइंड वॉक। ई तऽ हमरा सबके बच्चामे सिखा देल गेल छलैया। तऽ कहैके मतलब छै जे दृष्टिके बदलनाइ जरूर छै। दृष्टि जाबत नहि बदलतै ताहि लए महिला मैथिली रंगमंच पर मे जे मैथिली रंगमंच पर बजनिहार व्यक्ति छथिन ओ मैथिली रंगमंच के प्रयास कऽ रहल छथिन, ओकरा बाँटि रहल छथिन, गाममे बाँटि रहल छथिन, शहरमे बाँटि रहल छथिन, महिलामे बाँटि रहल छथिन, पुरुषमे बाँटि रहल छथिन, जे नहि हेबाक चाही। हमरा लगैया एहि सबके हमरा सबके बचक चाही। अहाँ कहलहुँ व्यवसायीकरणके, व्यवसायीकरणके लेल देखियौ, व्यवसायीकरण के लेल बहुत रास व्यक्ति बहुत तरहसँ इल्जाम लगाबै छथिन सोसाइटी पर मे, लेकिन बहुत गलत बात छै। अहाँके अपने उपार्जन करऽ पड़त। रतन थियाम के नाम अहाँ सब आदमी सुनके, हुनका से एकटा पत्रकार पुछलकनि जे आपका नाटक लाखों में खर्च होता है, ऐसे नाटक कोई क्यों बुलाएगा, यह नाटक अहाँके नहि करत। रतन थियाम सीना चौड़ा करके कहलकै कि तुमने कभी सुभाष घई से पूछा कि तुम 30 करोड़ या 40 करोड़ का सिनेमा क्यों बनाते हो? मेरा मन है मैं 5 करोड़ रुपया खर्च करूं अपने नाटक पर। तऽ से बात छै, हमरा मोन हैत, हमरा लगमे पाइ, हमरा व्यवस्था करैके अछि। हम तऽ एक मैलोरंग के लेल हम बाजि रहल छी, मैलोरंग हमर नहि छी, से तऽ पहिले कहि रहल छी, सब गोटे के छनि, लेकिन मैलोरंग के लेल मैलोरंग अपन पाइ के व्यवस्था करै छै, आनै के कोशिश करै छै, तखन ओ लोक लगमे आबै छै। हम भलमे सालमे एकेटा नाटक करी, दुएटा नाटक करी, लेकिन हम व्यवस्था करैके कोशिश करै छी। हम चन्दा तऽ नहि लै छियनि कोनो मैथिलसँ, कोनो मैथिलसँ चन्दा नहि लेलियनि हँ, लेकिन आनैके कोशिश करै छियनि। तऽ ताहि दुआरे एहन कोनो बात नहि छै, बात छै पावरके। आ प्रशांत भाई एखन कहलथि हन कि ललका पाग फिल्म बड़ी नीक छनि, ई अलग बात छै जे कि ओ पॉलिटिकल अप्रोचमे जाकऽ उलझि गेल छलैए फिल्म, या पता नहि की भेलै नहि भेलै। लेकिन एकटा बात आओर छै, प्रशांत जी प्रोफेशनल ट्रेनिंग लऽ के आयल छथि, ताहि दुआरे हुनकर नजरिया प्रोफेशनल छनि, ओ बुझै छथिन। लेकिन विकास जी जेना डायरेक्ट कऽ रहल छथि सिनेमामे, अखन एकटा गामक घर सिनेमा आयल छलैए, एहन सबके सिनेमा कहाँ आबि रहल छै? हमरा सबके नीक लागैए ओ सब देखै छी तऽ। लेकिन सब सिनेमामे अहाँ अहाँ कैरेक्टर जहन अहाँ नाटको करै छी, हमसब छोट छी नाटक, तऽ ओ पात्रके चयन करै छी, पात्रके चयन नीक हेबाक चाही, प्रोफेशनल एटीट्यूड हेबाक चाही, तखन अहाँके लोक देखत, लोक अहाँके स्वागत करत। आओर कहू, किछु पूछू अहाँ सब तऽ हम अपन अनुभव बतायब। जी जी, बहुत बढ़िया गप कहलियै अहाँ, लेकिन अहीं के गप से दू तीन टा गप निकलि के आबि रहल छै। चूँकि अपना सब गप सप, हाँ, अपना सब गप सप करे लए बैसल छी और चर्चा परिचर्चा भऽ रहल छै, एहिठाम सवाल जवाब तऽ भऽ नहि रहल छै। एकटा जिज्ञासा, एकटा समाधान, और एकटा समस्या तऽ एकटा समाधान। जब समस्या आबि रहल छै तऽ ओकर की समाधान हेतै, ओहि पर अपना सब बैस के विचार कऽ रहल छी। अहाँके ठीक है दीपक जी, माइक ठीक है अहाँके? तऽ जेना अहींके गप से दूटा गप निकलि गेलै जे शहरी, हम कहलहुँ जे माइक ठीक है अहाँके, शहरी और ग्रामीण नाटक में नहि बटियौ। एकटा हमर जिज्ञासा जे ठीक छै अहाँ नहि बटियौ, लेकिन जेना दीपक जी बहुत बढ़िया गप कहलखिन जे गाम में लोक छैहे नहि तऽ नाटक खेलतै के? दू पीढ़ी से अपेक्षा किया? बिल्कुल। एक मिनट और, एक मिनट और कहै छी, एकटा बड़का क्वेश्चन कहि रहल छी हम, मने हम अपन बात कहि रहल छी। हमर सब गोटे मैथिल सबके ई कहब छनि जे आब तऽ गाममे रसन चौकी भेटबे नहि करै छै, ओ तऽ विधे खत्म भऽ गेलै, पमरिया नाच भेटबे नहि करै छै, विधे खत्म। अरे भाई, अहाँके बेटा लंदन में पढ़ै, ओकर उपनयन गाम में अहाँ करेबै आ ओहिमे अहाँ पमरिया नचेबै, लेकिन पमरिया के बेटा पमरिये किया नहि गिरी करै छै? ई कतऽ के सोच छै? ओकर बेटा किया नहि लंदन में पढ़तै? हाँ, ओतऽ जाके पमरिया के परंपरा यदि नहि रखै छै तखन ने। हमर कोनो जाति के ब्राह्मण दोसर जाति आदमी तऽ नहि पमरिया सिखलखिन, किया नहि सिखलखिन? ओ छोड़ि देलखिन ई जाति के छै भाई, तू नहि सीख। लेकिन हमरा बेटा के नाच में, मूड़न में रसन चौकी वाला नहि भेटैया, कियाकि ओकर बेटा आब तऽ पेंट पहिरै छै। अरे किया नहि पहिरतै भाई? पहिरतै। तऽ ई सब सोच के विलगित करऽ पड़तै। गामे में हम किया करबै? यदि नहि छै ओतऽ आदमी तऽ कोन जरूरी छै हम ओतऽ करबे टा करबै? अहीं कहू हमरा, अहाँके गाम में सिनेमा हॉल नहि अछि, नहि बनत, आब अहाँ एहि लए लड़बै जे कि नहि गाम में सिनेमा हॉल बना पहिले? अरे जतऽ छै ततऽ चलबऽ पड़तै ने, मजबूरी तऽ से छै। पब्लिक जतऽ पहुँचतै ततऽ। आइ कलकत्ता में किया रंगमंच भेलै? पहिले बेसी आदमी ओतऽ पहुँचलखिन, समृद्ध तैं ओतऽ भेलै। आइ जनकपुर में किया भेलै? पटना में किया भेलै? पटना तऽ अहाँके जगह नहि छी, लेकिन पटना में किया भेलै? चूँकि बेसी आदमी ओतऽ पहुँचलै, ओतऽ सुविधा छै ओकरा करैके, ओकरा नीक लागै छै करैमे। तऽ आब आब एहि लए यदि हमसब लड़ऽ लागी जे कि नहि गाममे रहू आ गाममे जते काल रहू तते काल धोती कुर्ता पहिरू, पेंट वाला रोल नहि करू, तऽ ई तऽ अलग अलग बात। नहि नहि, ई सब तऽ खैर लड़बाक विषय नहि छै। देखियौ, एहिठाम जेना ई विमर्शक मंच छै तहिना विमर्श कऽ रहल छी, और सामाजिक स्तर पर सेहो एहि बात सब पर विमर्श हेबाक चाही। जे चीज जे लोक संस्कृति छै ओकरा अहाँ जाति विशेष से किया बान्हि के रखलियै जे फलने पमरिया नाच फलने करै छलै फलने करतै? लोक संस्कृति छियै, लोक कला छियै, अहाँ अपना लेतहुँ, अहाँ ओ आर्ट ओढ़ि लेतहुँ, तऽ अहाँ से गप नहि केलियै। बिल्कुल सही कहलियै। जेना कलकत्ता के गप उठलै जे कलकत्ता मे शुरू भेलै, जहाँ तक हमरा ज्ञात है, और जब गलत हुई तऽ एहिठाम मंच पर ठीक करे के प्रयास करब, जे 1975 ईस्वी में जे पहिल बेर नाटक भेल रहे कलकत्ता में, ओ रहे ओकरा अंगना बारहमासा। महेंद्र मलंगिया जी के लिखल नाटक रहनि, मैथिली नाटक ओकरा अंगना बारहमासा, 1975 ईस्वी में एकर मंचन भेल छलैया। और काठक लोक, काठक लोक के मंचन 1985 में भेल छलैया। तऽ ई इतिहास छै आ बड़ा पुरान इतिहास छै, अपना सबके गर्व करे वाला छै। चूँकि पलायन, बिहार सब दिन रहले पलायनवाद के शिकार, सब दिन रहले, तऽ लोक सब पहिले कतऽ चलि जाय रोजगार तकै लए? कलकत्ता चलि जाय। दोसर पीढ़ी जे छै से दिल्ली आबि गेलै। बम्बई तऽ कोइ खैर गेबे नहि केलै, चूँकि बम्बई में रोजगार की छलै, बम्बई में कोनो रोजगार नहि छलैए, तैं नहि गेलै लोक बम्बई। लेकिन दिल्ली या कलकत्ता एहिठाम भेलै, तऽ जतऽ गेलै ततऽ रंगमंच शुरू केलकै। लेकिन आब एहि गप नीलेश जी अहाँ से, जे जे नाटक जँ कोनो शहरी स्तर पर मैथिली नाटक कोनो तैयार भेलै तऽ ओकर मंचन तऽ गाम में सेहो कयल जा सकैए। ओहि नाटक के, तैयार नाटक के मंचन तऽ गाम में कयल जा सकैए। हम ई देख रहल छियै, जँ गाम में लोक सब नहि छै तऽ ओ नाटक नहि कऽ रहल छथिन, जेना अपने बजलियै, बिल्कुल सही। लेकिन जँ मैथिली नाटक कोनो तैयार भेलै आ जएह लोक छथिन हुनका लेल तैयार नाटक लऽ के जायल जा सकैए, से हमसब किया असमर्थ छियै ई काज करैसँ, और की की बाधा अबै छै एहि काज करैमे? देखियौ, आप कनिक जे छै से कनिक कनिक हम ई कहऽ चाहब जे मैथिली मे अपना सबमे ई अछि जे हम अपना के बहुत कहै जा हम छी, हम छी, हम छी मैथिली, मैथिली, मैथिली। हमरा सबके एहि सबसँ आब कनि हटबाक चाही। हमरा विचारे आदर्शवाद अपना सब एहिठाम बहुत कूट कूट के भरल छै, आ ओहन आदर्शवाद छै कि हमसब जे छै से राग विराग और झूठों के जे छै से, हम तऽ सएह कहै छियै, हमर बाबा के जे छै से हाथी छलै तऽ ओकर जंजीर हमरा लगै छै। तऽ एहि तरहक जे विचारधारा एखनो अपना मिथिला मे बहुत प्रबल छै, एहि सबसँ कनिक हमरा सबके दूर हटि कऽ आब एकटा यथार्थ के पहचाना। देखियौ, रंगमंच के स्थिति मे, मैथिली रंगमंच के स्थिति खास तौर पर बहुत खराब स्थिति छै। देश भरि के स्तर पर हम बात करल छी तऽ देखबै तऽ मैथिली के स्तर सबसँ खराब छै। पता नहि किएक नहि एहि, जहन कि हमरा अवश्य मानतव्य अइ कि मैथिली कल्चर या संस्कृति मे कला तमाम चीज मे बिना आर्ट एंड कल्चर के कोनो काजे नहि होइ छै। एकटा जे छै से अरिपन देल जाइ छै तकरो गीत होइ छै, एकटा लिखिया लिखाइ छै तकरो गीत होइ छै, एकटा मतलब कुछ एहनो काज है तकरो एकटा कला से जुड़ल छै। तऽ हर चीज मे बिना गीत संगीत चित्रकारी के रंगमंच के कोनो भी एहन संस्कृति नहि छै, कल्चर नहि छै जतऽ रंग कला नहि छै या रंगमंच नहि छै, मतलब समथिंग कहियौ तऽ ओ नहि छै। जाहिठाम एहन परिपुष्ट संस्कृति रहलैए कला के लेल, ओतऽ ओतऽ जे छै से कतौ ने कतौ से जे छै से जहन व्यावसायिकता के बात अबै छै, मतलब ततऽ जाकऽ जे छै से ओकर जे एकटा बान्ह छै, एकटा रेखा छै, ततऽ कहै छै ई रेखा भऽ गेलै से आगू नहि जाउ, ई नचनिया भऽ गेल। देखियौ, अहाँ अंगना मे गीत गबै छी, गीत गायन छी, यदि वएह अहाँ मंच पर गीत गाबऽ लगबै, अहाँ बड़ सुन्दर गीत गबै छी, वएह अहाँ यदि मंच पर गाबऽ लगबै तऽ अहाँके नचनिया के उपाधि भेट जायत। ई बात हम अपने भुक्तभोगी छी, हम हमरा हमरा सने भोगल अछि ई बात, आ हमरा एहन एहन बहुत लोक के भोगल हेतनि ई बात, जे अहाँ जहन नाटक करऽ गेल हेबै शुरू मे, बहुत पहिले, आब तऽ नहि, आब तऽ भऽ सकैए लोक के आदि भऽ गेल है, लेकिन जे जमाना के बात छै लोक नचनिये कहि कऽ सम्बोधन केलकै जे गीत गबै छलै। तऽ एहन तरहक व्यावसायिकता के कखनो अपनेलकै नहि कला संस्कृति। भले ही ओ कला कला जे छै से अहाँके संस्कृति के हिस्सा जरूर छलै, अहाँके धर्मक हिस्सा छलै, अहाँके परम्परा के हिस्सा छलै, रिवाज के हिस्सा छलै, लेकिन जहन ओ व्यावसायिकता पर गेलै तखन ओकरा नकारि देल गेलै। जहन कि दोसर कल्चर मे, चाहे कर्नाटक के कल्चर लऽ लिअ, चाहे बंगाली कल्चर लऽ लिअ, चाहे अहाँ केरल के मलयालम के कल्चर लऽ लिअ, मराठी कल्चर लऽ लिअ, एहन स्थिति नहि छै। मिथिला मे ई स्थिति बड़ा ई भेलै। तऽ हमरा लगैए जड़ि ओतै से कतौ ने कतौ से छै। तऽ नाटक जरूर खेल एकटा भेलै। हम आबि रहल छी, मुद्दा पर आबि रहल छी भाइ। नाटक जरूर एकटा खेल छलैया, ओकरा खेले रहऽ देल गेलै, वार्षिक उत्सव मना देल गेलै ओकरा। देखियौ, जहन लोक शहर मे एलै और शहरी मानसिकता भेलै, लोक रंगमंच से या कला से प्रशिक्षण पाबैत गेलै, टेक्निक सिखलकै, ओकरा बुझेलै कि रंगमंच तऽ आखिर भाइ जे रंगमंच हम गाम मे करै छलहुँ हेँ ओ रंगमंच से इतर एकटा दोसर रंगमंच सेहो छै, जकर अलग दुनिया छै, ओ दुनिया विस्मित करे वाला दुनिया छै। तऽ ओ जहन व्यावसायिकता लोक अपनाबऽ लगलै तऽ जाहिर सी बात छै कि ओ गाम के रंगमंच, प्रकाश जी से बात से हम असहमत छी कनि, कि गाम के रंगमंच में आ शहर के रंगमंच में हम क्या डिफरेंट करै छियै। नहि, हम डिफरेंट करबै, कियाक तऽ गाम के रंगमंच में हम मानै छी ओ ओहि जमाना में हमरा लेल वएह सर्वोच्च छलै, लेकिन जहन हम आब एतुका स्थिति से हम देख रहल छी तऽ हमरा बहुत अंतर बुझा रहल अछि। हमरा कथ्य के अंतर बुझा रहल अछि, हमरा शिल्प के अंतर बुझा रहल, हमरा स्टेज के अंतर बुझा रहल अछि, हमरा तमाम संसाधन के अंतर बुझा रहल अछि। और अंतर एतेक खाइ छै जतऽ ओ खाइ के लेल अहाँके बहुत काज करऽ पड़त, बहुत काज करऽ पड़त, तहन ओ खाइ खतम हेतै। ओ आब अहाँ सीधा हम इस झूठो के हम मानि लेबै जे हमर महान परंपरा छल, हम वएह ठीक छलहुँ हेँ, ओहि महान परंपरा के एक एक तरीका से हम नहि मानि सकै छी। हमरा लग अछि जे हम देख रहल छी। हम माफी चाहै छी अहाँके बीच में रोकि रहल छी। हम सब कने चूँकि बहुत रास विषय छै तऽ थोड़े थोड़े गप करबै, थोड़े थोड़े गप करबै, कनि एम्हर ओम्हर नहि चलि जेबै। हम अपन एकटा भूल सुधार कऽ रहल छी, जे सूचना हम कहने रही जे जँ गलती होइत एहिठाम सुधार कऽ लेल जाय। 1956 ईस्वी के चर्चा छै। श्री दयानाथ जी कोलकाता में नाटक 1956 ईस्वी से कऽ रहल छथिन और 1975 तक अबैत अबैत जे छै से ओ संस्था या ओ नाट्य मंडली या मैथिली नाटक जे छै से ओहिठाम युवावस्था में पहुंच गेल छलैया। 1975 के जब हम गप केने रही, शुरुआती दौर के जे नाटक छलैया से छलैया चीनीक लड्डू, जे अखन हमरा सूचना प्राप्त भेल तऽ हम सोचलहुँ जे एकरा इमीडिएट दऽ दियै, ओ स्किप नहि कऽ जाय। 1956 ईस्वी इतिहास में दर्ज छै कोलकाता में। बहुत बढ़िया। कलकत्ता रंगमंच के हम 1956-58 के एकटा हिंदी के पत्रिका छै अनामिका, श्यामानंद जलान और ओ सब नीक चलबै छलखिन हेँ, ओहि पत्रिका में मैथिली रंगमंच के बहुत विस्तृत रिपोर्ट 60 के दशक में, 50 के दशक में पढ़ने छी। एखनो हमरा लग चाही किनको आर्टिकल तऽ हम दऽ सकै छी, हम उपलब्ध करा सकै छी, हमरा लग भेट जायत। बहुत सुदृढ़ कलकत्ता के रंगमंच रहलैया। आ जाहिर सी बात छै जे बंगाली रंगमंच छलैया, जे सुदृढ़ परंपरा छलैया, तकर प्रभाव कलकत्ता के रंगमंच में मैथिली के रंगमंच के प्रभाव छलैया, तेनाहिए दिल्ली के रंगमंच सब भेलैया, तब प्रभाव पड़लैया भाई। दोसर अहाँ जे कहलियै गाम घर में, देखियौ एक तऽ आब हमसब जे हमरा सबके जे बात करै छी, हमसब व्यावसायिक रंगमंच करै छी। व्यावसायिक मतलब रोजी रोजगार के लेल करै छी, हमर रोजी रोजगार है और हमरा एहन एहन बहुत लोक के रोजी रोजगार छै। जाहिर सी बात छै कि गाम में नाटक कऽ कऽ जाय लए हमरा खर्चा चाही, ओ खर्चा कतऽ से एतै, सवाल से भऽ जाइ छै। ई सबसँ पहिल वएह बात भऽ जाइ छै। हमरा गाम में जाउ तऽ ओकर स्टेज लगाउ, ओकर सेट लगाउ, ओकर तमाम तामा झामा लगाउ, कन्वेंस यात्रा ई ओ, ओकर जे व्यय छियै, ओकर जे खर्चा छियै, ओ एकटा हमरा सब एहन साधारण रंगकर्मी तऽ नहि व्यय कऽ सकैया। ओकरा लेल केओ प्रायोजक चाही और ओ प्रायोजक जे छै से के हैत नहि हैत, एहि पाछू जे छै से देखियौ, एहि पाछू काज करऽ पड़तै सबके मिल कऽ। ई जे कहबै जे असगरे रंगकर्मीए टा मिल कऽ काज कऽ लेता से नहि हेतनि, हर वर्ग के लोक के एहि पाछू काज करऽ पड़तै कि केना ओ कला जे छै से विस्तार हेतै। सरकार के इम्पोर्टेंट हम बहुत तऽ हम सही पॉइंट हमरा राजनीतिक भेट गेल। नहि, राजनीतिक बात हम नहि कऽ रहल छी रूपक भाई, नहि हम राजनीतिक राजनीतिक बात हम बात नहि कऽ कहब रहल नहि, छी, अहाँके गप से लेकिन एकटा हम गप एकटा हमरा बात भेट कहऽ गेल। चाहै छी, सुनि लियौ बात के एक बेर, एकटा बात अंतिम बात हम कहऽ चाहै छी, बिना राजनीतिक हस्तक्षेप के कला संस्कृति के विकास नहि भऽ सकैया। जाहि स्तर पर अहाँ बात कऽ रहल छी ओहि स्तर के हम बात कऽ रहल छी। राष्ट्रीय मतलब एकटा बिहार में नाट्य विद्यालय नहि अछि, अहाँके नाट्य विद्यालय में एकटा संगीत पैघ विद्यालय नहि अछि अहाँके बिहार में। हम और एहि अहाँ चर्चा पर कला अबै के विस्तार कोना करबै, एहि लए अहाँके राजनीतिक जरूर अहाँके चाही जे छै से एकटा मजबूती चाही, अहाँ जहाँ विस्तार कऽ सकै छी कला के, संस्कृति के, रंगमंच के, बिना ओकर नहि कऽ सकै छी। आ एहि लए हम एहि अहाँके चर्चा पर एकजुट अबै होबऽ छी। पड़त। हम एहि चर्चा पर अबै छी नीलेश जी। जे जे जानकारी हमरा भेट रहल है, चूंकि ई जे मंच छै एक तऽ 2 दिवसीय यात्री लोक उत्सव छै जकर पहिल दिन छियै आइ और तेसर सत्र में अपना सब एकत्रित भेल छी, जकर नाम छै मैथिली रंगमंच आ सिनेमा, जाहिमे एहिठाम अपना सब 5 गोटे जुड़ल छी। हमरा तऽ जे छै से कहै छै ओकरा अंग्रेजी में मॉडरेटर बना देलक है, तऽ ताहि दुआरे एम्हर ओम्हर जा नहि सकै छी। एकटा फेर सूचना भेटल है, श्रीमान त्रिलोचन झा, फेकू मिश्र, चंद्रकला किरण, विश्वम्भर ठाकुर आदि सब स्टेबल कलाकार रहैत कलकत्ता रंगमंच में। हमरो जानकारी भेटल आ मने ज्ञानवर्धन भेल। श्रीकांत मंडल आ दयानाथ झा जी, बहुत बहुत आभार गुंजन श्री अपने के ई सबटा जनतब देबाक लेल। लाइव कार्यक्रम में जब एहि तरहक जनतब भेटै तऽ ओकरा आत्मसात जरूर कऽ ली, ताकि काल्हि के फेर कतौ हमरा मॉडरेटर बनायल जाय तऽ हम ई गप कहियै जे 1956 ईस्वी में या 51-52 से रंगमंच भऽ रहल छै कोलकाता में और 56 ईस्वी से श्रीमान दयानाथ झा जी ई बेड़ा उठेने रहथिन। तऽ एहि मंच में ई करेक्शन एकटा हम एड सब मुद्दा पर एबै हम, जे बिना मदद लेने केना हेतै, बिना जे छै से एकटा सबसे जरूरी छै समग्रता। हम जे कहलहुँ जे अहीं के गप से हमरा एकटा मुद्दा भेटल है, सबसे जरूरी छै समग्रता। मुंडे मुंडे मतिर भिन्ना, जातक रहते तातक कोनो चीज के विकास संभव नहीं छै। एकटा गप जेना आइ अखन हम उद्घोषक छी, तऽ एहिसँ पहिलियो जखन हमरा कखनो मौका भेटल है, एकटा उद्घोषक के रूप में या एकटा वक्ता के रूप में एकटा गप हम बेर बेर कहै छियै, जे फेर कहऽ चाहै छी, जे कोनो भाषाक उत्थान में मुख्यतः 4 विधाक महत्वपूर्ण योगदान छै। प्रकाश जी जब डिफर करब तऽ ओहिमे 5म 6म अहाँ जोड़ि देबै। कोनो भाषाक उत्थान में मुख्यतः 4 विधा के महत्वपूर्ण योगदान छै। आगुओ बहुत रास विधा हेतै, जाहिमे रंगमंच, सिनेमा, साहित्य आ संगीत। रंगमंच, सिनेमा, साहित्य आ संगीत, ई 4टा जे मुख्य विधा छै, एकर बहुत महत्वपूर्ण योगदान होइ छै कोनो भाषाक विकासक लेल। और चारू विधा जातक व्यावसायीकरण के छत्ता के नीचा में नहीं एतै। किताब हम लिखलिए, प्रकाश जी के फोन करबै, नीलेश जी के फोन करबै जे हम किताब लिखलिए या 10टा लऽ ने लियौ अहूँ। जातक ई अवस्था रहतै तातक जे छै से सुधारक गुंजाइश नहि छै। समग्रता के अहाँ चर्चा केलिए जे समग्र रूप से एकत्रित प्रयास भेनाइ जरूरी छै। हम अबै छी किरण जी से सीधा सीधा जुड़ै छी जे जेना अहाँ महिला कलाकार के चर्चा केने रहियै जे बड़ा मुश्किल छै महिला कलाकार, तऽ हमरा बुझने जँ मने पर्टिकुलर कोनो शहरक गप नहि कयल जाय तऽ कमो बेश इएह स्थिति सबठाम छै जतऽ मैथिली रंगमंच छै, ओकर शुरुआत भऽ गेल होइ या मैथिली रंगमंच जुआन भऽ गेल होइ, नियमित नित्य प्रति नाटक होइत होइ, महिला कलाकारक समस्या जरूर छै। समस्या सबके बुझल छै, निदान की ताहि पर अहाँ दूटा शब्द किरण जी अहाँ से आग्रह। माइक अपन ऑन कऽ लेब, अपन माइक अहाँ ऑन कऽ लेब, ऑफ है। भऽ गेल, नहि ऑफ भऽ गेल, ऑन ऑफ भऽ रहल है। अच्छा, निदान अगर हम कोनो चीज के समस्या बुझै छियै तऽ समस्या के समाधान हम दोसर से किया उम्मीद करबै? पहिल बात तऽ प्रश्न हमर ई। दोसर जे अगर हम समस्या के समाधान अगर हमसब जे चीज के समस्या बुझबै तकर समाधानो अगर हमही सब हमसब स्वयं खोजऽ लगबै तऽ अहाँके समस्या के समाधानो भेटत। हमसब समस्या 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 बहुत कहै छियै, समाधान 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 बहुत कम लोक के मुँह से सुनै छियै। ई समस्या छै, ओ समस्या छै, पाइ के समस्या, लोक के समस्या, एना समस्या, ओ समस्या, ई सब चीज छै। आ दोसर हम प्रकाश जी से पूरा सहमत छी, भारत तऽ गाँवे के देश छलै तऽ जे कोनो विधा तऽ गाम ग्रामीणे परिप्रेक्ष्य से शुरू भेलै है ने। शहर में, शहर तऽ बाद में, शहर के देश तऽ नहि छलै भारत जे शहर के चीज अलग गाम के चीज अलग। गाम से सीधे सीधे ओ शहर में मने आबि रहल छै, हमसब शहर में आबि गेल, हमसब शहर में करै छी। सुविधा असुविधा जरूर भऽ गेलै आब, एगो गाम के सुविधा असुविधा, शहर के सुविधा असुविधा, ई जरूर भऽ गेलै। हम अपन बात हम कहब, हम अपन अनुभवो कहब जे हम हमरा मने हम जे अपने जाकऽ कहलियै जे हम नाटक में काज करऽ चाहै छी, बहुत सहर्ष हमरा केओ लेलक। हमरा नहि केओ कहलक जे नचनिया भऽ गेलै कि नौटंकी भऽ गेलै, बहुत हमरा सब जे छै से वेलकमे केलथि। आर हम एखन जतौ जाइ छी ततऽ हमर परिचय जे छै से हमरा नाटक से बहुत ज्यादा भेल, हमरा जे हमर परिचय के अथी भेल। दोसर जखन हम ई सोचि लेलियै कि हमरा एकटा नाटक एहन करऽ के जे हम महिला कलाकार सब रही, हालांकि आब पहिले छलैया जे पुरुषो पुरुष जे छै से महिला पात्र करै छलखिन, लेकिन हमर इहो इच्छा रहै जे ओहिमे सिर्फ महिला महिला रहै। तऽ ई काज हमरा से भेल। कनफुसकी नाटक रुपेश जी के लिखल छलनि हेँ, ओहिमे महिला कलाकार हमरा बहुत भेट गेल। आर एहन भेलै जे किछु महिला तऽ इहो कहलखिन जे दीदी अगर केहन बढ़िआँ रहतै जे अगर हमसब पुरुष के रोल मे रहब, इहो इहो हमरा तऽ देखियौ अपने आप धीरे धीरे जखन जेकरा कहै छै ने जहाँ चाह वहाँ राह, अहाँ चाहबै नहि तऽ अथी केना, अहाँ अगर बीजे गलत रोपबै आ तकरा बाद अहाँ चाहबै जे हमरा फल बढ़िआँ भेटय तऽ ओ तऽ नहि भऽ सकैए। जखन अहाँ बीज रोपबै निस्वार्थ भावसँ, जहन ओहिमे खाद पानि देबै निस्वार्थ भावसँ, तऽ हम नहि खा सकै छी ओ फल, अगिला पीढ़ी जरूर खेतै, ई हमर माननाइ अछि। जी बहुत बहुत आभार अहाँके। एहि संदर्भ में एकटा हम कहब, हम एगो बहुत पहिले मने किछु दिन पहिले हम एगो मराठी पिक्चर देखने रहियै, राजा हरिश्चंद्र, बहुत पुरान पिक्चर छै। राजा हरिश्चंद्र पिक्चर बनबऽ लए जे जे मेकर छलै ओ अपन घर द्वारि बर्तन बासन सब बेच देलकै ओकर, लेकिन ओकर मने शुरुआत में ओकरा दर्शको नहि भेलै, लेकिन धीरे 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 भऽ गेलै। तऽ आइ की अपना मैथिल में हम ई उदाहरण दऽ सकै छियै जे एगो निर्देशक एगो सिनेमा बनबऽ मे अपन अथी सब कऽ देलखिन, सब किछु लुटा देलखिन, कि एगो प्रोड्यूसर एहन कऽ देलखिन? नहि है उदाहरण। हम सब सिर्फ सब दोसर से अपेक्षा करै छियै आ दोसर के उपेक्षा करै छियै। तऽ ई अपेक्षा उपेक्षा के स्थिति अगर आप जब तक अहाँ नहि बदलबै तब तक बहुत सुधार के अहाँ उम्मीद नहि करियौ। अहाँ बाइफरकेट नहि करियौ। जेना प्रकाश जी कहले सही छै, नाटक तऽ नाटक छै, ओ गाँव में गाँव के हिसाब से खेलू, शहर में शहर के हिसाब से खेलू। आइ जे टेक्नोलॉजी अहाँके अमेरिका में है से इंडिया में तऽ नहि है। अहाँ सुपरमैन स्पाइडरमैन तऽ अहाँ इंडिया में नहि बनेलहुँ हैं एखन तक, बहुत बड़का बड़का 100 करोड़ के पिक्चर बनलै है, लेकिन सुपरमैन आ स्पाइडरमैन तऽ नहि बनलै है इंडिया में एखन तक। टेक्नोलॉजी तऽ बहुत बढ़ल है। तऽ ई चीज अगर अहाँ कहबै जे अमेरिका सन पिक्चर नहि बनै छै तऽ हम भारत में देखबे नहि करब, तऽ ई तऽ अलग बात भऽ गेलै। तऽ कतौ ने कतौ अहाँके आशावान रहऽ पड़त आ अहाँके अपन मेहनत अहाँ जब तक अहाँ अपन मेहनत आइ प्रकाश जी के मैलोरंग छनि, या हम तऽ कहबै जे प्रकाश जी छथिन तऽ मैलोरंग छै। हालांकि हुनकर महानता छनि जे ओ एहि चीज के कहै छथिन जे नहि, मैलोरंग सबके छै, सबके छै। लेकिन जखन प्रकाश जी छलखिन, मतलब शुरुआत केलखिन, हुनकर कते संघर्ष छै से अहाँ बुझने छी या नहि बुझने छी, लेकिन आइ सफल छथिन तऽ मैलोरंग छै, प्रकाश जी छथिन, ओहिमे आबऽ वाला सब अपना के गर्व से कहै छै। हम अहाँके अपन दोनो कोनो पुरस्कार के आरो किछु नहि चर्चा केलहुँ, लेकिन मैलोरंग के चर्चा हम केलहुँ जे हमरा प्रमिला पुरस्कार मैलोरंग देलक। कलकत्तो में बहुत जगह सम्मानित भेल छी, लेकिन एगो मैलोरंग के एगो जे आइडेंटिटी दिएनाइ, ओहिके पाछू जे कते संघर्ष छै, तऽ ओ संघर्ष अगर प्रकाश जी दोसर से अपेक्षा करि देथिन तऽ आइ प्रकाश जी एहि जगह पर नहि रहितथिन। ई हम कहै छी, अपन अनुभव से कहै छी। जी, बहुत बहुत आभार अहाँके किरण जी। हम बीच में रोकऽ चाहब, माफी चाहै छी अहाँके। अहीं के गप से दूटा गप निकल के एलैया जे अपेक्षा उपेक्षा, अपेक्षाक बोझ बड्ड भारी होइ छै, सब गोटा के बुझल है। दुनिया में जब सबसे भारी कोनो चीज छै से ओ छै अपेक्षाक बोझ। आ जँ अहाँ उपेक्षा करबै कोनो स्फेयर में, कोनो स्तर पर, तऽ ओ प्रगति के मार्ग में बाधक होइ छै। उपेक्षा प्रगति के मार्ग में बाधक होइ छै और अपेक्षा के बोझ बहुत भारी होइ छै। आइ एकटा नहि, आइ 77 प्रकाश जी के आवश्यकता छै मैथिली रंगमंच के, आइ 77 मैलोरंग के आवश्यकता छै मैथिली रंगमंच के। मैथिली रंगमंच कतौ से किनको बैकग्राउंड से बहुत नॉइज आबि रहल छै, कोनो बच्चा के एहि तरह से। ओके, अखन ठीक छै, अखन ठीक छै। तऽ की छै जे दूटा चीज कहल जाइ छै हिंदी में कि अकेला चना भार नहीं फोड़ता, आ दोसर दिस एकटा शेर छै कि मैं अकेला ही चला था जाने दे मंजिल मगर लोग मिलते ही गए और कारवां बनता गया। प्रकाश जी नो डाउट विदा भेलखिन, कारवां बनले, मैलोरंग बनले। आ ओ कहै छथिन जे मैलोरंग हमर नहि छी, सभक छी। निश्चित रूप से सभक छी। रंगमंच एकटा एहन विधा छै जे रंगमंचे नहि, हम बहुत विषय पर गप कऽ सकै छी जे व्यक्ति विशेष नहि होइ छै। जँ व्यक्ति विशेष भेलै तऽ ओ पतनोन्मुख हेतै। सिनेमा कोनो एक आदमी से नहि बनै छै। जब प्रशांत नागेंद्र जी ई सोचले जे हमरा ललका पाग सिनेमा बनबै के अइ, तऽ ओ असगर मेकर नहि भऽ सकै छथि, हुनका संगे 50-60 आदमी के टीम दिन राति खटैत हेतनि तखन जाके सिनेमा के निर्माण भेलैया। तऽ ई बड़प्पन स्वभाव मे हेबाक चाही जे ओ क्रेडिट अहाँ दियै जे ई हमर नहि छी, ई सभक छी, ई सिर्फ हम नहि बनेलियै या सबगोटा मिल के बनेलकै। आब सीधा सीधा जुड़ै छी प्रशांत जी से। प्रशांत जी, एकटा सवाल जे सिनेमा के निर्माण निर्देशक अपन टेस्ट के हिसाब से करे जे हमरा एहि पर सिनेमा बनेबाक है, मैथिली में एहि कहानी पर काज करबाक है, या फिर दर्शकक रुचि के ध्यान में रखैत सिनेमा के निर्माण हुए, कारण सिनेमा बनै छै आफ्टर ऑल दर्शक के लेल। की कहबै अहाँके एहि पर? देखियौ, हिंदी भाषा में अहाँ एनालिसिस कऽ सकै छियै, मुदा मैथिली भाषा में जे सिनेमा के एनालिसिस छै ई अनप्रिडिक्टेबल छै। जखन अहाँ किछु स्क्रिप्ट लिखै छियै तऽ एहन कोइ स्ट्रक्चर नहि डिसाइडेड छै कि मैथिली सिनेमा एहन बनतै तऽ एना चलतै, कियाकि मैथिली सिनेमा के ओ फ्रिक्वेंसी नहि छै कि बनैके। एकटा होइ छै कि समय के परिवर्तन, जेना समय बदलै छै, टेक्नोलॉजी बदलै छै, सब चीज चेंज होइ छै, तऽ ओहि हिसाब से आदमी अपना सिनेमा बनाबै छै। लेकिन सिनेमा मे हमर अपन सोच अछि कि निर्देशक के सिनेमा, जे निर्देशक लिखै छै, जे निर्देशक विजुअलाइज करै छै, ओ अगर अपन चीज के चित्र करै छथि, बढ़िआँ से पेंटिंग करै छथि, तऽ ओकरा लेल सिनेमा उहे होइ छै। पब्लिक अनप्रिडिक्टेबल छै, जनता अनप्रिडिक्टेबल, अहाँ नहि सोचि सकै छी कि कोन सिनेमा मैथिली जनता के नीक लगतै। जेना सस्ता जिंदगी मोहन से चलि गेल, एक जमाना मे चलि गेल, आइ अहाँ नहि बना सकै छियै ओहि स्ट्रक्चर पर सिनेमा। आइ ऑडियंस के जे सोच छै, जे जे थॉट छै, ओ बहुत अलग लेवल पर छै। सबके हाथ में स्मार्टफोन छै, सब इंटरनेशनल कंटेंट देख रहल छै, हिंदी कंटेंट देख रहल छै, एड देख, बहुत चीज देख रहल छै। तऽ अहाँके भी कंटेंट ओ जेना अहाँ बना रहल छियै तऽ अहाँके भी कंटेंट मैथिली हो या हिंदी हो, ओनाहिते विजुअलाइज करै छै कि मैथिली सिनेमा भी सलमान खान जकाँ होयके चाही। ओहि लेल अहाँके एकटा प्रोडक्शन चाही, सब चीज चाही। लेकिन सिनेमा लाइक ललका पाग सब आर्ट हाउस सिनेमा छै, काफी आर्ट हाउस सिनेमा छै, जाहिमे अहाँ एकटा कैरेक्टर के वर्णन कऽ सकै छियै, चरित्र के वर्णन कऽ सकै छी, अहाँ एकटा मैथिली चरित्र के उठा सकै छियै जकरा अहाँ एक्सपेंड कऽ सकै छी, ओहिसे अहाँ पब्लिक के कनेक्ट कऽ सकै छियै। तऽ हमरा लेल तऽ सिनेमा हमेशा हमेशा से निर्देशक मीडियम छै, आ निर्देशक जे सोचै छै, जे लिखै छै, जे जेना विजुअलाइज करै छै, सिनेमा सिनेमा प्योर रहबाक चाही। पब्लिक अनप्रिडिक्टेबल छै। अहाँ नहि जज कऽ सकै छियै हुनका की देखे के छै, नहि देखे छै। बिल्कुल अनबैलेंस चीज छै कहनाइ। जी, बहुत सही कहलियै अहाँ कि बहुत। लेकिन एकटा चीज छै कि हमरा सिनेमा, मैथिली सिनेमा बनाबे के पीछे एकटा उद्देश्य ई रहे, जेना बिहार के सिनेमा में फुहड़बाजी होइ छै, ओहि सब चीज हमरा नहि लगैया कि मैथिली डिजर्व करै छै। मैथिली के अपन अलग लेवल छै, अपन स्टैंडर्ड छै। ओ जे भोजपुरी वाला जे चीज भऽ रहल छै ने अखन मैथिली मे, आजकल तऽ हम काज नहि करै छी मैथिली मे, 2015 के बाद हम किछु केलहुँ नहि मैथिली मे, लेकिन जे भऽ रहल छै ओहि देखला के बाद सच मे दुख, मतलब कियाकि हम काज केने छी ओहि मट्टी मे, तऽ हम जानै छियै कि की की महत्व छै, की की कल्चर छै, की वैल्यूज छै। तऽ जे सब आइ के निर्देशक सब कऽ रहल छै, हुनका तनी ई सब चीज पर ध्यान देबाक चाही। आ किछु सिनेमो बनि रहल छै, जेना गामक घर सब छै, किछु सिनेमा बनलै हन, किछु बन, बहुत कम, बहुत रेयर, 1%, 1%, दो चारि टा सिनेमा छै जकरा अहाँ सिनेमा कहि सकै छियै। बाकी तऽ अहाँ मैथिलीके झुंड छै सिनेमाके, लेकिन हम नहि कंसीडर करै छी कि ओ सब सिनेमा छै आ ओ सब मैथिलीके सही रिप्रेजेंटेशन छै। जी, बहुत बहुत आभार अहाँके। जे गप अहाँ अखन चर्चा के क्रम में कहलियै, ऑडियंस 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 की होइ छै कि ऑडियंस के सोच अहाँ दै छियै ने। अहाँ सिनेमा, सिनेमा एकटा प्रतिबिंब छै समाज के। अहाँ सोच, अहाँ जेहन सिनेमा प्रेजेंट करबै, अहाँ जेहन प्रोडक्ट परचेज करबै, ऑडियंस ओहने छै। तऽ अहाँ, we film makers जे छी, हमसब जे फिल्म डायरेक्टर छी, we are here to change the society। तऽ ओहिमे की छै कि मैथिली सिनेमा अखन स्ट्रक्चर मे नहि छै। अखन बहुत अच्छा टाइम छै कि अहाँ ओकरा डिजाइन कऽ सकै छियै, एक स्ट्रक्चर दऽ सकै छियै। जेना मराठी सिनेमा के कहियो नीलेश कुलकर्णी आ किछु किछु सिनेमा, वरु, देउल, ई सब सिनेमा मैथिली मराठी सिनेमा के चरित्र बदलि देलकै। ई सब कऽ सकै छी, अखन छै टाइम। किछु नया film makers, young film makers आकर किछु किछु बजट मे, जेना गामक घर छै, बहुत कम बजट मे इंडिपेंडेंट सिनेमा बना के अहाँ रिप्रेजेंट कऽ सकै छी। ई सब कऽ सकै छी। अच्छा, लेकिन फुहड़बाजी जे भऽ रहल छै, ओ तऽ बहुत गलत छै, मैथिली के लेल तऽ बहुत गलत छै। देखियौ, मैथिली के लेल फुहड़बाजी, जकरा संस्कार में फुहड़ता नहि छै, तकर सिनेमा में और साहित्य में और रंगमंच में जब फुहड़ता अबै तऽ ऐसे निंदनीय और ऐसे दयनीय स्थिति नहि भऽ सकै छै। जहां तक गप छै जे सिनेमा जेना दर्पण होइ छै, सिनेमा जे बनै छै तऽ समाज से कोनो कहानी, खिस्सा पिहानी उठै छै। बहुत महत्वपूर्ण विषय पर हम आबि रहल छी। एहि पर भऽ सकै हम सबके जोड़ी, चूँकि ऐसे रूबरू सिर्फ सिनेमे वाला नहि, ऐसे रूबरू जे छै से रंगमंच से जुड़ल सेहो लोक होइत छथि। जेना सिनेमा मे वएह देखायल जाइ छै जे समाज मे घटना घटै छै। अहाँ अपन पहिल सिनेमा, डेब्यू सिनेमा छल अहाँके ललका पाग, जहां तक हमरा ज्ञात अछि। जी। ललका पाग अहाँके डेब्यू सिनेमा। अहाँ अपन पहिल सिनेमा मे एकटा बड़ा मने सकारात्मक सोचक संग एलियै मैदान मे जे साहित्य के हम सिनेमा से जोड़ी। साहित्य सेहो दर्पण होइ छै समाजक, समाजक दर्पण कहल जाइ छै साहित्य, समाजक दर्पण कहल जाइ छै। तऽ अहाँ अपन पहिल सिनेमा मे ई सपना लऽ के एलियै जे ई जे दर्पण छै, तऽ किया ने दुनू दर्पण एकाकार भऽ जाय, साहित्य आ सिनेमा, और साहित्य के सिनेमा फॉर्मेट में पेश करबाक प्रयास केलियै। लेकिन की जे सपना अहाँके छल ओ ओहिना पूर्ण भेल अंत तक अबैत अबैत, या बहुत रास अहाँके बाधा भेटल? जब बाधा भेटल तऽ किया भेटल? आ तेकर समाधान पर गप करबनि हम फेर प्रकाश जी से। अहाँके साहित्य के सिनेमा के ट्रांसफॉर्म के लिए की सब बाधा उत्पन्न भेल अहाँके? देखियौ, लगभग हमरा लगैया कि मैथिली एक्टिविस्ट सब जानै छै कि ललका पाग के पीछे की कहानी छै, की भेलै, कियाकि सिनेमा किछु एक सप्ताह सिनेपोलिस में लगबो केलै और चलबो केलै, बढ़िया रिपोर्टो रहे, लेकिन ओहि क्षेत्र में नहि चलि पेलै जे क्षेत्र के ओ सिनेमा छै। के गंगा पार जे छै या मिथिला के ओहि ओनी ओनी नहि छै। तब साहित्य चुननाइ के पीछे की छै कि किताब उताब हम बड पढ़ै छी, किताब से हमरा बड लगाव छै। राजकमल चौधरी के किताब पढ़ने छियै, काफी किताब सब पढ़ने छियै। तब लिटरेचर, ड्रामा और सिनेमा एके पहलू छै। कहानी अहाँ कहै छियै, किछु कहानी के अहाँ कागज पर कहै छियै, किछु कहानी के अहाँ स्टेज पर लाइव शो में कहै छियै, किछु कहानी के अहाँ पेंटिंग के थ्रू कहै छियै। हम जेना कहै छियै, एकटा विजुअल कैमरा, म्यूजिक, साउंड, एक्टिंग के थ्रू कहै छी। तब एना किछु नहि छै, लेकिन मिथिला में मैथिली स्टोरी सब बहुत नीक छै, लिटरेचर के बहुत रिच जगह छै। तऽ वएह सबमे से लिटरेचर उठा के किछु कहानी के स्क्रीन प्ले कऽ के हम बनेलहुँ। लेकिन एकटा जे प्रॉब्लम होइ छै कि किछु चीज अहाँ समाज से उठाबै छियै, ठीक छै, लेकिन ओहिठाम एक एहन एहन एक्टिविस्ट सब छै जे समझै छै कि हमर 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 अपन अपन सब कुछ अपन छै, बुझलियै ने। पूरा कल्चर कम्युनिटी पे दावा करै छै। तऽ एहि चीज से हमरा बड प्रॉब्लम भेल। I mean एकटा आदमी खड़ा भऽ जाय, दूटा आदमी खड़ा भऽ जाय तऽ ओकरा फड़काबै छै। ओकरा जेना राइटर जे राजकमल चौधरी छै, हुनकर फैमिली से हुनकर जे पुत्र छै, जे नील माधव चौधरी छै, मतलब कि हमसब की छै ने, हमसब कलाकार आदमी छियै, बहुत ज्यादा राजनीति नहि जानै छियै। एकटा कला सीखैत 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 सब आदमी के उम्र बीत जाइ छै, अपने आप मे एक भास्ट चीज। तऽ की भेल छै कि जेना अहाँ एलहुँ मिथिला मे काम केलहुँ, अहाँके कोनो एक्सपीरियंस नहि अछि मिथिला के तरफ, आदमी के की एटीट्यूड छै, तऽ ओहि एटीट्यूड मे अहाँ फँसि सकै छी। ई प्रॉब्लम हमरा भेल। ललका पाग के कॉपीराइट के इश्यू छलै, कलकत्ता के कोई आदमी छै नील माधव चौधरी, कोई किछु सच नहि बाज सच, कोई सच बाजते नहि छलै कि what is the reality. एहिमे हमसब ओहिठाम नहि रहै छी, हमसब बाहर से पूना से आबि के सिनेमा बनेबै। तब ओहिमे छियै कि आदमी जहाँ जहाँ एखन सेलेक्ट करै छै ने, ओहिमे तनि अहाँके अलर्ट रहबाक चाही, ई इम्पोर्टेंट छै। एकटा बहुत महत्वपूर्ण गप जे एलैया सामने, हम प्रकाश जी से जुड़ब, मतलब हिनका से जुड़ब एहि दुआरे जे सबटा सब चीज के समाधान हमरा लगैया एमरे दिस से टघरतै। ई कहू जे रॉयल्टी वाला चक्कर अबै छै या परमिशन अहाँ लेलहुँ कि नहि लेलहुँ से वाला चक्कर अबै छै, और तकरा बाद ई एहन ढंग से विवाद के रूप लै छै जे एकटा नीक प्रोडक्ट, नीक बच्चा माने गर्भ से बहराइ से पहिले ठहरि जाइ छै ओहि बंद डिब्बा में, बनल सिनेमा पब्लिक लग नहि पहुंच पबै छै, या नाटक अहाँ खेललियै तकरा बाद चर्चा में होइ छै जी तऽ हमरा कहबो नहि केलक, ई तऽ हमरा से पुछबो नहि केलक, रॉयल्टी कहाँ देलक। माने ई सब जते रास समस्या अबै छै, समस्या सबके बुझल छै, एकर समाधान केना एकटा मतलब एकटा होइ छै ने जे एकटा सुभिस्ता वाला रास्ता केना ताकल जाय जे ई साहित्य जुड़ल रहे रंगमंच से, साहित्य जुड़ल रहे सिनेमा से। रुपेश जी, अहाँ बहुत रास मुद्दा, हमरा तऽ हर गप पर बजैके मोन करैया, लेकिन अहाँ एखन कहलहुँ रॉयल्टीके बात, तऽ देखियौ जेना अहाँ कहलियै जे कोनो भाषाके लेल 4टा 5टा अहाँ कहलियै जे तथ्य होइ छै, हम एहि सभटाके मिलाके एकेटा तथ्य बुझै छियै कि जाहि एरियामे जाहि साहित्य आओर जाहि समाजके प्रस्तुति परक विधा मजबूत छै, ओहि प्रस्तुति परकमे अहाँके चारू आबि जाइए, ओ समृद्ध छै। तहिना हमरो सबके अपना ओहिठाम एहि प्रस्तुति परक विधाके मजबूत करऽ पड़तै। रहलै रॉयल्टीके बात या कोनो कीर्तिके ट्रांसफॉर्मेशनके बात, तऽ देखियौ एहिमे दू मत तऽ कखनो नहि हेबाक चाही जे जिनकर रचना छनि तकर बौद्धिक पावर तऽ ओहिपर छै, ओकरा स्वीकार लेबाक चाही। यदि हम नाटक के आदमी छी तऽ हमरा नाटकमे अहाँके महत्व देबऽ पड़त। जब केओ आदमी लिखने छथिन तऽ हुनका ओहि लेखन के यदि हम नाटक मानै छियनि तऽ हुनका महत्व हमरा देबऽ पड़त, हमरा पहिले हुनकासँ परमिशन लेबऽ पड़त, लेबाक चाही। एकटा यदि अहाँ प्रस्तुति परक विधामे आबि रहल छी तऽ ई एकटा सोसाइटी कहै छै, ई एकटा कॉपीराइट एक्टमे आबै छै। यदि अहाँ प्रोफेशनलिज्म चाहै छी तऽ अहाँ रिसर्च करै छी, तहूमे यदि 16 लाइनसँ बेसी ककरो अहाँ कॉपी करै छियै तऽ अहाँके ओकर थैंकिंग या ओकरासँ अहाँके बात करैके जरूरी अछि। तऽ ई तऽ हेबाके टा चाही। यदि कतहु मिस भेलैए तऽ ई गलती भऽ रहल छै। यदि कतेक आदमी छथिन हमरे सबके मित्रमे छथिन जे अरे हम तऽ जेना गंगा कैसेट वाला, हमरा नाम लेमे कोनो डर भर नहि होइए, गंगा कैसेट वाला एक बेर हमरा मीटिंग में बजेला, कहला कि मलंगिया जी को कौन जानता है, मैं चाहता हूं कि मलंगिया जी के नाटक को रिकॉर्ड करके और उसको पूरा मिथिला में फैला दूं ताकि मलंगिया जी को सब लोग पहचान ले। तो हम तखने ओकर मीटिंग खत्म कर दिली कि हम तुम ही नहीं जानते हो मलंगिया जी को, तो छोड़ो भाई, तुमसे बात क्या करें। तऽ कहैके मतलब ई छै कि ई यदि हम कहियो अपना आपके गौरवान्वित महसूस कऽ लेलियै जे कि हम मानि लिअ विभूति आनंद के एकटा खिस्सा या अशोक जी के खिस्सा या राजकमल चौधरी के खिस्सा मंच पर आनि लेलियै, एकर मतलब हम राजकमल जी के हम बहुत पैघ बना देलियनि, नागार्जुन जी के बहुत पैघ बना देलियनि, हम बहुत ई हमर अनभिज्ञता हेतै। तऽ ताहि दुआरे रॉयल्टी तऽ चाही, रॉयल्टी दिअ। रॉयल्टी दू रूपसँ होइ छै, समझौतासँ आर्थिक नहि हेतै, मानसिक हेतै, आ नहि समझौता हेतै तऽ आर्थिक हेतै। तऽ दुनू तरहक रॉयल्टी ओ अहाँके पर डिपेंड करैए जे ओहि चीजके अहाँ केना सॉर्ट आउट करै छी। कोनो कीर्ति यदि अहाँ लै छी प्रस्तुति परकमे आनैके लेल, तऽ कीर्ति पहिले अहाँ पढ़ै छी, लै छी, लै छी तऽ तखने ओहि व्यक्तिसँ अहाँके हेलो हाई करक चाही। सब व्यक्ति के करक चाहिए, चाहे हम करै छी। नहि, ललका ललका पाग में जे एकटा केस छै, जेना अहाँ कहि रहल छी प्रकाश जी, हम अहाँके बात बुझि रहल छी, हम अहाँ जैसे गुजर रहल हम बुझि रहल छी। हम सब सबटा रॉयल्टी के बात, एग्रीमेंट। अहाँके बड़ी नीक छलै जे कि हमरा सही व्यक्ति के चुनाव नहि भेल, ओ वएह लाइन अहाँके गड़बड़ भेल। पहिल चीज हम इहे केने रहियै कि मिथिला ओहिठाम आबि के ओ फैमिली से भेंट के कागज लऽ के सब कुछ लऽ के, ठीक छै। आ पर्टिकुलर कोनो व्यक्ति पर नहीं जा रहल छी, लेकिन रुपेश नहीं, प्रशांत जी, प्रशांत जी, प्रकाश जी जे कहि रहल छथिन ओ पर्टिकुलर व्यक्ति विशेष पर हम सब चर्चा नहीं कर रहल छी, समग्रता में गप भऽ रहल छै। जी प्रकाश जी कंटिन्यू। समग्रता में हम कहि रहल छी जे कि रॉयल्टी के जे मामला छै या जे भी, ओकरा अहाँ जेना कटसी दियौ ओ देव हमरा सबके लेल आवश्यक है। यदि हम कोनो दोसर विधा के ट्रांसफॉर्म करै छियै तऽ ई महत्वपूर्ण विधा छै, ओ कटसी देबाक चाही, देबक चाही, आ ई बहुत जरूरी चीज छै। एक तऽ ई बात भेल। दोसर बात एकटा नीलेश भाई जेना कहने छलथि हँ, हमरा बड खुशी होइया एहि बात के लेल जे जखन केओ कहै छै गाममे नहि भऽ रहल छै, एकर मतलब ठीक वएह छै जे कि हम एहि लेल लड़ाइ कऽ रहल छी जे गाममे प्राइमरी स्कूल बहुत खराब भऽ गेल छै, जेएनयू किया नहि खुजलैया गाममे। एहन यदि सोच आबि रहल छै तऽ ई हमरा नाटक लेल मजबूती आबि रहल छै, ई नीक आबि रहल छै। आब जे हम चाहबै जे जेएनयू खुजि जाय गाममे, हमर जे पहिले गाम से केओ दिल्ली से केओ जाइ छलै तऽ अरे यार बहुत कीचड़ है साला, गाँव में अच्छा नहीं लगता है, इसीलिए मैं भाग जाता हूँ, बिजली नहीं रहती है साला, लाइट में रहना पड़ता है। एकर मतलब ओ चाहे छै कि गाँव ओकरा दिल्ली जेना बने देखाय, तऽ इहो एकटा समृद्धि छै। तऽ ताहि दुआरे ई बिल्कुल फराक छै जेकि गाँवोमे हेबाक चाही, ओहने हेबाक चाही, ओहन भऽ जाय तऽ बहुत नीक छै। ताहि दुआरे हमरा विचार अछि जेकि ई सब चीज जेना किरण जी कहलियै जे व्यक्तिगत सोच छै, अहाँके प्रॉब्लम लिखऽ पड़त, सॉर्ट आउट करऽ पड़त पहिले कागज पर, आ ओकरासँ पहिले अहाँके अपने लड़ऽ पड़त। चाहे महिला समस्या, आर्थिक समस्या, दर्शक समस्या, अरे भाई समस्या के लिस्ट लबै तऽ अहाँके नाटक नहि हैत कयल। आइ मैलोरंग अहाँ कहि रहल छी, मैलोरंग तऽ नीलेश जी बनेने छथिन, नीलेश दीपक बनेने छथिन मैलोरंग। मैलोरंग के जे हुनकर रोल छनि जल डमरू बाजे में से माइलस्टोन रोल छनि, ओ तऽ हम नहि केने छी, वएह केने छथिन, वएह निकालने छथिन। केना निकालने छथिन से हुनका पर छनि। ललका पाग नाटक जे ओ कऽ के गेल छथि से हमरा लगैया एखन हम चारिटा विधा में ललका पाग देखलहुँ जे नीलेश दीपक और मुकेश जी और ज्योति झा कऽ के गेल छथि, अखन तक हमरा नहि भेटल है। हम अपन कलाकार छथि बड़ाई करै छी ताहि दुआरे नहि कहि रहल छी, लेकिन ओकर मेहनत देखने छियै, ओकर एक एकटा चीज के एक एकटा पॉइंट के मेहनत देखने छियै, तऽ मैलोरंग तऽ हुनकर सबके भेटल छै। हम तऽ एकटा समग्रता में सबके पकड़ि लै छी, चल भाई चलू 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 चलू, तऽ that is. तऽ ताहि दुआरे कोनो विधा रहै, प्रस्तुति परक विधा चाहे, आइ अहाँ कहि रहल छी अहाँके तऽ पेंटिंग इंटरनेशनल अछि, मिथिला पेंटिंग कहियौ, मधुबनी पेंटिंग जे कहियौ, ओ विवाद अलग बात छै, लेकिन ओ तऽ इंटरनेशनल अछि। लेकिन की अहाँके मिथिलामे ओकर स्थिति ठीक छै? अच्छा, पेंटिंग के चर्चा तऽ हम बाद में करब, चूंकि अपना सब जते गोटा जुटल छी लेबऽ पड़त, तऽ सिनेमो के लेबऽ पड़त। नहि नहि, सिनेमा रंगमंच चूंकि विषय इएह देल गेल अछि, रंगमंच आ सिनेमा, तऽ मैथिली में तऽ बहुत रास चीज छै, माने मखान मखाना किया भऽ गेलै, मिथिला पेंटिंग मधुबनी पेंटिंग किया भऽ गेलै, हमरा सब देल गेलै। हँ, नहि उदास नहि होइ छै, हेबाक छै। हमरा सबके जेना मैथिली रंगमंच के नीलेश जी के कहब छलनि हेँ, ओ तमसा के कहै छथि जेकि हम ओहिके स्थिति से खुश नहि छी, लेकिन हम खुश छी। अहाँ बाजि दिअ चारिटा देश के चारिटा लैंग्वेज छोड़ि कऽ बाकी कोन लैंग्वेज जे मैथिली लैंग्वेज मैथिली रंगमंच से आगू बढ़ल अछि? चारिटा लैंग्वेज छोड़ि दियौ अहाँ, हरदम अहाँ सब चारिटा लैंग्वेज के दऽ दै छियै, मराठी दऽ दै छियै, बंगाली दऽ दै छियै, मलयालम दऽ दै छियै। ई चारिटा लैंग्वेज के बाद अहाँ कोन लैंग्वेज में अहाँ रंगमंच देख रहल छी भाई? नहि नहि, ई तऽ अहूँ तमसा गेलहुँ हेँ, आ दुनू गोटा के हम तामस ठंडा करै छी। तामस नहि, हमरा तामस एहि दुआरे एहि बात के अछि कि चारिटा लैंग्वेज हम पाछू छी। नहि नहि, ओ ठीके छै। बांग्ला अहाँ, हम कहै छी जे बांग्ला रंगमंच से अहाँ मैथिली रंगमंच के तुलना करबै, मराठी रंगमंच से अहाँ मैथिली रंगमंच के तुलना करबै, तऽ ओहिठाम एकटा मैलो रंग या एकटा प्रकाश झा नहि छै। एहि गप के पहिले नोट कयल जाय मंच से। नहि, तऽ अहाँ चारिटा के बाद में बात करू ने, हम आगू छी। हम नहि की कहि रहल छी तेकरा ध्यान धरियौ सब गोटा, जे कोनो जे अहाँ रंगमंचक गप कऽ रहल छियै, बांग्ला रंगमंच होय कि मराठी रंगमंच होय, हम एखन दूएटा के गप करै छी, ओहिठाम एकटा मैलो रंग या एकटा प्रकाश झा नहि छै। देखियौ रुपेश, अहाँके हम अहाँके रूपक हम अहाँके कहि रहल छी, ई सब तथ्य पर गप नहि अछि। एहि दुआरे नहि अछि जे अहाँके मिथिला लगमे कलकत्ता नहि अछि, अहाँके मिथिला लगमे बम्बई नहि अछि। आब अहाँ ओ बिना मतलब के अहाँ देवालमे जाकऽ माछ मारऽ जेबै तऽ ओ तऽ अलग बात अछि, ओ थाउट नहि नहि, हम तऽ की ताहि कहि रहल दुआरे छी, अहाँके रंगमंच ओकरा सामने मे कनि कमजोर रहबे करत। कलकत्ता मे तऽ हम घटिया से घटिया रंगमंच देखने छियै, कलकत्ता के बंगाली रंगमंच। हमहूँ वएह गप कहि रहल छी। ताहि दुआरे हमरे गपके अहाँ दोसर ढंग से दोहरा देलियै ये। हम वएह गप कहि रहल छियै जे कतौ एकटा जे बहुत सुदृढ़ छै, समृद्ध छै, तऽ ओहिसँ बहुत बेसी आस नहि लगायल जा सकैया। अहाँ ई नहि कहि सकै छियै सबटा वएह करतै, हम से गप कहि रहल छी। हाँ बिल्कुल एहन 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 बहुत रास संस्था चाही, बहुत रास प्रकाश झा चाही। हम ई गप शुरू में बजली, फेर दोहरा रहल छी नहि कहियौ जे प्रकाश झा। एकटा नहि नहि ई सिम्बॉलिक छै। देखियौ एहिठाम एकटा कमेंट आयल है, हम पढ़ऽ चाहै छी। कुमार कुमार नरेंद्र जी लिखलथि है जे प्रकाश जीक विशाल अनुभव मैथिली रंगमंच सिनेमाक विकास लेल विचारणीय अछि। बहुत बहुत आभार कुमार नरेंद्र जी अहाँके। हिनकर एकटा कमेंट और छनि जे हम पढ़ऽ चाहब। प्रशांत जी सन निर्देशक अगर 2015 के बाद से मैथिली में काम नहीं कर रहल छथि, ई सोचनीय। हाँ बिल्कुल, ई ई ई निश्चित रूप से सोचनीय जे प्रशांत नागेंद्र जी जब ललका पाग बनबै छथिन, आइ के डेट में हम मंच संचालक छी, लेकिन ई गप कहै में हमरा गर्वक अनुभूति होइए जे ललका पाग एकटा नीक सिनेमा में ओकर गिनती होइ छै। तकनीकी दृष्टिकोण से ओ सिनेमा बहुत बढ़िया बनल छै, गीत संगीत सेहो बढ़िया छै, अभिनय पक्ष सेहो बढ़िया छै, निर्देशन अबव ऑल बढ़िया छै। लेकिन ओ सिनेमा कतऽ चललै? एकटा मॉल में कते दिन, एक सप्ताह टंगेले। कि ओ मिथिला पहुंचले? मैथिली सिनेमा मिथिला पहुंचले? नहीं पहुंचले। ई सब टीस, ई सब पीड़ा जेकरा होइ छै वएह बुझै छै। जब नीलेश दीपक के कोनो पीड़ा भेलनि या भऽ रहल छनि तऽ वएह बुझथिन, जब प्रकाश जी के भऽ रहल छनि तऽ वएह बुझथिन। हमर कहै के आशय ई अछि जे जा तक समग्र रूप से प्रयास नहि हेतै कोनो चीज के उत्थानक लेल, ता तक अहाँ वएह अपेक्षाक बोझ बड़ भारी होइ छै। प्रकाश जी के राति में नींदे नहीं अबै छनि की तो रौबा काल्हि खना सोचिए कहीं कोई अखबार वाला लिख देलकै नहीं मैलोरंग का ये शो जो है सफल नहीं रहा। मतलब एते अपेक्षाक बोझ छै मैथिली रंगमंच पर। हम उदाहरण में गप कऽ रहल छी, हम जते गप कऽ रहल छी उदाहरण में। काल्हि के डेट में प्रशांत नागेंद्र जी फेर जँ साहस जुटबैत जे एकटा कोनो साहित्य के हम सिनेमा में ट्रांसफॉर्म करी और फेर एते रॉयल्टी वाला गप। देखियौ दूटा रास्ता अहाँ सुझेलियै जे भऽ सके मोनिटरी वाला गप पर अहाँके सहमति भऽ जाय जे नहीं नहीं ठीक छै अहाँ हौ बाबू मैथिली सिनेमा में पाइ अबै छै कतऽ से रिटर्न, से बनेनिहार से कनि एक बेर पुछियौ ने, तकरा बाद अहाँ कहबै जे हम रॉयल्टी पहिले 7 लाख रुपैआ लेबो, 5 लाख रुपैआ लेबो, तखन तू हमरा कहानी पर सिनेमा बना। ओकरा इहो पुछियौ जे रे बाउ सिनेमा जे बनबै छी 15 लाख 20 लाख में तऽ तोरा ई उसूल भऽ जेतौ की? ई नहि पुछबै अहाँ केकरो जे सिनेमा जे अहाँ बनेलियै ये ई उसूल। अहाँ किया तुलना करै छियै मराठी सिनेमा से? मतलब सबके सैराटे चाही, एकटा मैथिल एहन नहि हेता जे सैराट के नाम नहि सुनने हेथिन। मतलब सैराट के अलग अलग भाषा में अनुवाद भेलै ओहि सिनेमा के, इवन धर्मापुर ओकरा बना लेलकै धरक नाम से। सब सैराट बनेबै तऽ सैराट वाला विशाल हृदय रखियौ ने, तखन ने सैराट बनतै मैथिली में। सिनेमा अखन नहि जुड़ल छथि विकास जी, ओहो सिनेमा बनेला कवि कल्पना या नमो नारायण, हरिमोहन झा के कहानी के अडेप्टेशन छलैया, ओ बड़का विवाद में पड़लै, सोशल मीडिया से जुड़ल बहुत आदमी जे छै से। ओकर समाधान की? हम समस्या के गप एहिठाम करै लए बैसले नहि छी, चूँकि विमर्शक ई जे मंच छै तऽ हम समाधान ताकि रहल छी जे महिला कलाकार नहि भेटै छै तऽ केना प्रोत्साहित करी अपन बेटी धिया के जे नाटक एकटा रंगकर्म जे छै से एकटा नीक विधा छै जाहिमे व्यक्तित्व के सम्पूर्ण विकास होइ छै, एकटा इंसान के निर्माण होइ छै। रंगमंच जे छै से एकटा इंसानक निर्माण करै छै। तो कर, तोरा जा तक इच्छा होइ छौ से तू कर, हमरा दिस से कोनो रोक नहि छै। हमसब ओहि पर विचार करै लए जे छै से एहिठाम बैसल छी। समय इशारा कऽ रहल अइ जे आब जल्दिए एहिठाम से जे छै से विदा लेबऽ पड़त। एकटा और कमेंट पढ़ै छी, मनीषा झा जी लिखलनि हेँ नीक चर्चा भऽ रहल अइ जी, बहुत बहुत आभार। किरण जी के सेहो प्रशंसा भेलनि हेँ जे अहूँ एहिठाम बड़ा सुन्दर से साड़ी हिनका नीक लगलनि हेँ। हम सोचलहुँ जे कनि इहो सब हेबाक चाही, एना नहि एक छत्रे नाटक अथी के गप भऽ रहल छै। एकटा किरण जी एकटा जिज्ञासा अहाँ से, जेना रंगमंच से जुड़ल कलाकार शुरुआती दौर में तो सबके हमहूँ रंगमंचे के पैदाइश छी और एहिठाम जते गोटा छी सब कतौ ने कतौ रंगमंच से जुड़ल छी, तऽ रंगमंच के कलाकार सब सिनेमा में पहुंचे के लेल सीढ़ी किया बुझै छै? ई एकटा मानसिकता छै जे जँ हमरा सिनेमा में काज करे के अछि तऽ पहिले रंगमंच से कतौ जुड़ि जाइ छी, दू चारिटा नाटक खेल लै छी आ तकरा बाद चल जाइ छी सिनेमा दिस, हमरा तऽ सब लैए लेत सिनेमा में। एहि तरहक मानसिकता किएक छै? किरण जी अहाँ से। नहि, हमर तऽ उल्टा भेल, हम पहिले धारावाहिक में काज केलहुँ, एहि सबमे केलहुँ, तकर बाद रंगमंच में एलहुँ। लेकिन मानसिकता व्यावसायिक छै, कियाकि रंगमंच में एखनो जे छै से पाइ ओते नहि छै जते सिनेमा में छै। तऽ कतौ ने कतौ जे फुल टाइम जे माने माने हमर सबके अलग एगो पेशा अइ, अलग एगो इनकम अइ, हमसब शौकिया तौर कहि लिअ ओहि तरहसँ। हमरा अगर केओ कहत जे कलकत्ता से बाहर आबि कऽ अहाँ नाटक खेलू, हम नहि कऽ सकै छी। कियाकि हमर फेर प्रायोरिटी फेर दोसर भऽ जायत। तऽ हमरा लए ओ बाध्यता नहि अइ जे हमरा नाटक करहेके, लेकिन जे एकरा अपन कैरियर बनबऽ चाहै छथिन हुनका लेल जरूर एगो सीढ़ी छै। एक तऽ अनुभव भऽ जाइ छै, कियाकि रंगमंच मे अहाँ रिटेक नहि लऽ सकै छी, अहाँसँ जे गलती भेल ओहिसँ फेर अहाँ अपना आपके सुधारि सकै छी। तऽ एक तऽ पहिला तऽ जरूर छै कनि अपना मे आत्मविश्वास जरूर अबै छै जे अहाँ एते लाइव दर्शक के बीच मे कऽ रहल छी। आ जखन अहाँके रंगमंच मे अभिनय पसन्द कयल गेल है तऽ जरूर कतौ ने कतौ किनको नजर पड़लै तऽ अहाँके सिनेमा मे लऽ जायत। तऽ सिनेमा मे गेले से फेर पाइ छै, जे जे एकटा बड़का आइ के दुनिया मे पाइ के बहुत महत्व छै। कियाकि ई जते हमसब चर्चा कऽ रहल छी जे ई नहि भऽ रहल छै, ओ नहि भऽ रहल छै, कतौ ने कतौ एकर कारण जे छै से केओ बहुत ज्यादा अपन इन्वेस्टमेंट ओहि तरह से नहि करऽ चाहै छथिन, केओ रिस्क नहि लेबऽ चाहै छथिन अपन पाइ के। हमसब देबऽ से पहिले हमरा आयत केना से सोचऽ लगै छी। तऽ ई जे छै तऽ रंगमंच तऽ जरूर छै, रंग रंग रंगमंच सँ जे छै से सब शुरुआत भेलैया। तऽ एक ई तऽ पहिला जेना जेना हम कोनो लिटरेचर बढ़िया पढ़ऽ जेबै तऽ हमरा पहिले एबीसीडी तऽ पढ़ैये पड़त ने। बिना एबीसीडी जनने या बिना अ आ पढ़ने तऽ हम केना कोनो साहित्य पढ़बै। तऽ रंगमंच तऽ ई शुरुआत छै, सब एकटा शुरुआत मानै छै। आ सिनेमा जे छै से ओकर एगो प्रॉफिट अहाँ कहि दियौ जे हमरा अगर हमरा ओहि तरफ कैनवस बड़का कैनवस भेट जाइया तऽ हम ओहिमे जाइ छी। हमर ई अपन विचार अइ। जी, अहाँके अहाँके विचार के सर्वथा हम अहाँके विचार के सर्वथा स्वागत है। अहीं के गप से एकटा गप फेर निकलि गेलै जे रंगमंच तऽ मने प्राइमरी स्कूल छियै, ओहिमे अयबाके चाही, नाम लिखेबाक चाही, सीखक चाही, बिल्कुल स्वागत योग्य विचार है अहाँके। लेकिन पाइ दुआरे सिनेमा में जाय तऽ की रंगमंच में पाइ नहि छै? कि रंगमंच कऽ के जीविकोपार्जन नहि कयल जा सकैया? ये हम सीधा सीधा जुड़े छी। नीलेश दीपक जी लॉग आउट भऽ गेला है। प्रकाश जी, किरण जी के गप के मने आगे बढ़ाबी अहाँ जे चल जाइ छै लोक सिनेमा में पाइ दुआरे, तऽ की रंगमंच कऽ के जीविकोपार्जन नहि भऽ सकैया, जीवन नहि चलि सकैया? नहि नहि, देखियौ ई पूरा विधा बिल्कुल अलग अलग छै। अहाँ डिपेंड करै छै जे कि अहाँ की हासिल करऽ चाहै छी। अहाँ मैट्रिक पास करबै तखने ने क्लर्क बनबै, कि अहाँ सीधे क्लर्क बनि जेबै? तऽ भाइ मैट्रिक पास तऽ करऽ पड़त ने अहाँके। तऽ रंगमंच पर मे तऽ रंगमंच छै। अहाँ देखियौ जे जे सिनेमा मजबूत छै, जतऽ के सिनेमा मजबूत छै ओकरो इतिहास पढ़ऽ पड़तै हमरा। ओकर इतिहास की छै? ओकर रंगमंच बहुत समृद्ध छै, तै ओकर सिनेमा। अहाँके रंगमंच समृद्ध नहि रहत, अहाँके सिनेमा फेल होइत रहत, अहाँ लाख कोशिश कऽ लिअ। ई कटु सत्य छै, आब अहाँ मानी या नहि मानी, लेकिन यदि अहाँके मिथिला के रंगमंच कमजोर रहत, अहाँके सिनेमो कमजोर हैत, अहाँ नीक नहि कऽ सकै। यदि लोकके देखै के आदत नहि लागतै तऽ ओ सिनेमो नहि देखतै, क्रिकेटो नहि देखतै, किछो नहि देखतै। आ देखै के आदत ओकरा सिनेमा नहि पहिले लगेतै, पहिले रंगमंच लगेतै। गाम में भूत लगै छै तऽ भगतै खेलै लए 50 आदमी ठाढ़ होइ छै। मैथिल के तऽ से आदत छै, ठाढ़ होइ छै कि नहि होइ छै? हमरा मेट्रो रेलवे स्टेशन पर, मधुबनी रेलवे स्टेशन पर एकटा भिक्स बेचैत रहै छै तऽ 200 आदमी ओनाहिये ठाढ़ रहै छै, चुपचाप देखैत रहै छै। की देखै छी? तऽ नहि देख रहल छी, देखै के तऽ आदत छै। लेकिन अहाँके यदि ओ समृद्धि नहि अछि, ताहि दुआरे रंगमंच तऽ जरूरी है। यदि रंगमंच अहाँके मजबूत हैत तऽ अहाँके सिनेमा अपने मोने मजबूत भऽ जायत। अहाँके रंगमंच यदि कमजोर अछि, यदि अहाँके सिनेमा कमजोर अछि, तऽ बुझियौ जे रंगमंच अहाँके कतौ ने कतौ आओर मजबूत करऽ पड़त। सिंपल बात छै, एहिमे एहिमे कोनो दू मत नहि छै। ई हमर व्यक्तिगत अनुभव है आ दोसर विधा के दोसर ठाम के अनुभव के आधारो पर छी। बाकी नीलेश जी कहता, नीलेश जी विशेष। बिल्कुल नीलेश जी से हम जुड़ब जे नीलेश जी, अहाँ से एकटा जिज्ञासा हमर ई जे समय बदललै, समाज बदललै, सोच बदललै, समय समाज सोच के बदलाव के क्रम में रंगमंच सेहो बदललै और बदलनाइ स्वाभाविक छै, चूंकि रंगमंच जे छै से समाजे के हिस्सा छै। तऽ चूंकि हम जेना अपने परिचय देलियै जे हमहूँ रंगमंचक पैदाइश छी, रंगमंचक पैदाइश सब गोटा छी। अहीं के परिचय में प्रकाश जी कहला मैलोरंग बनाले हिनके छियनि, ठाढ़े कयल नीलेश जी के छियनि। ई जे जलडमरू बाजे नहि खेलने रहितथिन तऽ मैलोरंग बनतै कतऽ से? तऽ कही के मतलब हमर ई है पूरा टोटलिटी में जे सबगोटा चूंकि रंगमंच से जुड़ल छी कतौ ने कतौ से, रंगमंच में जे छै से नव शिल्पक नव शैलीक समावेश आजुक समय में माने कोन ढंग से कयल जाय, एहि पर थोड़े अहाँ प्रकाश दी समयानुसार। माइक ऑफ अछि भाई, अहाँके माइक ऑफ है। कहलहुँ लास्ट वाला बात एक बेर फेर दोहरायब। हाँ, लास्ट वाला गप दोहराबै छी। आखिरी बात जे कहलियै एक बेर दोहरा दियौ। हाँ, कि रंगमंच जेना बदलि गेलैया समयानुसार, आबि रहल है हमर आवाज? कि समयानुसार रंगमंच बदललैया तऽ ऑब्वियसली मैथिली रंगमंच सेहो एहिसँ अछूता नहि छै। तऽ ओना चर्चा के केंद्र में अपन सबके मैथिली रंगमंचे छै, लेकिन अखन हम रंगमंच शब्द यूज कर रहल छी कि रंगमंच में नव शिल्पक या नव शैलीक समावेश कोन तरहे कयल जाय जे दर्शक के खिंचाव और बेसी बढ़े, दर्शक अबे, ओकरा कोनो चीज के कमी नहीं खले जे नहीं सिनेमा ठीक छौ, नाटक देखबे काल्हि खाना। देखियौ, एक तऽ रंगमंच के एहि दुआरे जरूरत छै, एकटा प्रशिक्षण के जरूरत छै रंगमंच में, हमरा स्पष्ट मंतव्य अछि, चूँकि अहाँके विजुअल्स तहने आबि सकैया। आ हमरा सब लग जे छै से मिथिला में खास तौर पर अपार लोक परंपरा संस्कृति के एकटा अपुल भंडार अछि, विपुल भंडार अछि। दोसर साहित्य के हमरा लग विपुल भंडार अछि। और तेसर जे मॉडर्न जे घटनाक्रम छै सामाजिक, राजनीतिक और तमाम, एतेक तक हमरा सब लग कथानक के समस्या नहि अछि। हमरा समस्या है ओकरा सबके प्रस्तुतिकरण के, कोन रूप से हम ओहि प्रस्तुतिकरण के एगो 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 नव रूप में प्रस्तुत कयल जाय। एगो ई पैघ चुनौती छै रंगकर्मी के लेल या कलाकार के लेल। एकटा बात कही बात के लेल, चूँकि जाबे अहाँके एकटा साफ दृष्टिकोण नहि देबै, हमरा सबके कनिक ने कनिक उठऽ पड़तै जे जे फुहर हास्य मनोरंजन छै और कॉमिक छै, ताहि सबसे कनि ऊपर उठि कऽ हमरा सबके गंभीर चीज दिस जाय पड़तै। जेना अपना सब एहिठाम देखैत हेबै कि हमरा सबके दाइ या नानी खिस्सा कहै छलैया, सुग्गा के खिस्सा, बगिया वाला खिस्सा, और आइयो दाइ नानी जे छै अपना बच्चा के सुग्गा वाला बगिया वाला खिस्सा कहै छै। तऽ देखियौ ओ ओ परम ओ स्थिरता एखनो विद्यमान छै। हमसब कतौ ने कतौ से जे छै से अपन जे जड़ि से कटि गेलियै, तऽ ताहि लऽ कऽ जे छै से अहाँके कलोसँ अहाँके ओ चीजसँ कटि रहल छी। हमरा कहबाक मतलब अइ कि अहाँके जे अपन एकटा विस्तृत अहाँके जे अपन समस्या अइ, मिथिलाके जे अपन स्वरूप छै, जे अपन चीज छै, तकरा अहाँ एकटा एकटा रूपसँ अहाँ प्रेजेंट कऽ सकै छी, एकटा नव तरीकासँ प्रस्तुत कऽ सकै छी। तहिया अहाँके जाहिर सी बात छै कि अहाँके संसाधन चाही, टेक्निक चाही, मतलब जे प्रस्तुतिकरण के तरीका में बदलाव चाही। अहाँ एकटा विस्मित करे वाला रंगमंच सब आबि रहल छै, नव नव टेक्निक से आबि रहल छै, जेना किंगडम ऑफ ड्रीम देखलियै, नव तरहक रंगमंच कऽ रहल छै। हम ओकर कल्पना मैथिली में नहि कऽ रहल छी, फेर कहता सब जे सब बहुत बहुत आय ऊपर चलि गेलहुँ, लेकिन लोक के दोसर दोसर रंगमंच में दोसर दोसर चीज जगह पर रंगमंच में बहुत प्रयोग भऽ रहल छै, नव नव प्रयोग भऽ रहल छै। तऽ हमसब कऽ सकै छी, लेकिन हमसब केवल तकनीकी स्तर पर चीज के लऽ सकै छी। कथानक और कथ्य के स्तर पर जे बात के स्तर पर जे छै हम अपन मिथिला के चीज के राखी। मिथिला में साहित्य के विपुल भंडार छै, साहित्य से चीज ली, अपन लोक परंपरा से चीज ली। जेना हमरा सब ठाम जे लोक गाथाक विस्तृत जे एगो महाकाव्यक जे छै से अथाह समंदर छै, एकटा ने हमरा मतलब सैकड़ों लोक गाथा छै, जकर कथा जे छै से हमरा बहुत विस्मित चमत्कृत करैया। हम फिल्म मेकर के सेहो ओहि पर ध्यान देबऽ चाहै छियनि जे ओहि सब पर जरूर काज करथि। आइ यदि बाहुबली या फेर हॉलीवुड बॉलीवुड के तमाम बड़का बड़का निर्देशक सब जे छै से एतेक मैथोलॉजिकल और तमाम चीज पर सिनेमा बना रहल छै, रंगो मंच कऽ रहल छै ओहि सब पर, लेकिन मिथिला में हमरा सबके ओहि तऽ जा नहि रहलै, कारण बहुत तरहक समस्या अछि, तैं नहि हमरा सबके दृष्टिकोण जा रहल, दृष्टि जा रहल ओहि जगह पर। लेकिन यदि हमसब धीरे धीरे समृद्ध होइ तऽ हम जरूर अपन जे जेना देखियौ दीना भद्री में एकटा अथी छै, प्रसंग छै, जाहिमे 100 बाघ मिल कऽ दीना भद्री के मारै छै, एकटा मेटाफर छै। आब अहाँके रंगमंच के लेल चुनौती अछि कि ओ 100 बाघ के या सिनेमा में अहाँ 100 बाघ के केना उतारि सकै छी अहाँ मंच पर, या 100 बाघ से की की केना युद्ध देखा सकै छी, केना टसल देखा सकै छी। ताहि लए अहाँके जे छै से मॉडर्न जे तकनीक छै या थांगटा, मतलब तमाम जे युद्ध के शैली छै, भारतीय शैली छै से, या और विजुअल्स के माध्यम से और तमाम चीज के माध्यम से अहाँ कुछ नव रचि सकै छियै, नया शिल्प आनि सकै छी अपने ही कथानक में। तऽ खैर एहि पर तऽ बहुत विस्तृत बात करऽ पड़त भाई एहि चीज सब पर, लेकिन जाहिर सी बात छै हमरा सब लग चाही संसाधन, ताहिके लेल तकनीक चाही। और भाई कहल जाय। जी जी, हम ई एहि दुआरे समय मंगलहुँ अहाँ से जे आब घड़ी इशारा कर रहल अछि जे हमरा लग मात्र 3 से 4 मिनट है एहि कार्यक्रम के समापन के लेल। तऽ last but not least Prashant ji से जुड़ै छी। प्रशांत जी, जी जी, मैथिली सिनेमा के बारे में कहल जाइ छै जे मैथिली सिनेमा एहि दुआरे नहि चलै छै जे ओ तकनीकी रूप से बहुत बेसी सुदृढ़ नहि होइ छै। मैथिली सिनेमा के प्रेजेंटेशन जे छै से अन्यान्य भाषा के सिनेमा जकाँ नहि छै, एहि तरहक आरोप लगै छै यदा कदा जहाँ तहाँ यत्र तत्र सर्वत्र। ठीक छै, अहाँ एकटा मेकर छी, एकटा नीक सिनेमा के निर्माण अपने केने छी। अहाँ से ई जिज्ञासा जे चलू हमहूँ मानि लेलियै जे स्तरीय सिनेमा नहि बनै छै तऽ ओते दुआरे दर्शक नहि देखै छै, तऽ एकर समाधान की भऽ सकैया? एकटा तऽ बजट के इश्यू छै, मेन इश्यू छै बजट के। एक बढ़िया सिनेमा बनाबे के लेल अहाँके एक बढ़िया बढ़िया बजट चाही ओहि विजुअल के अचीव करे लेल। दोसर बाजार के छै इश्यू, और तेसर जे सबसे बड़ा इश्यू छै सोच के, थॉट के, थॉट के बहुत कमी छै existing present Maithili film maker सबके। कियाकि जखन हमसब सिनेमा शूट करै छलहुँ तखन किछु इक्विपमेंट के जरूरत पड़ै छलै, इक्विपमेंट लोकल अगर आबै छलै ओकर माइंड सेट ऐसे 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 कर देते हैं। तऽ आधुनिकता जे डायरेक्टर बाहर से आबै छै तऽ आधुनिकता जे शॉर्ट टेकिंग छै सब छै, ओकरा सबके समझ के तनी दिक्कत होइ छै, लाइट वाला के सब वाला के, तऽ ओहि सोच के तनी डेवलप करबाक बहुत जरूरी छै। आ सिनेमा में बजट चाही, एक बढ़िया सिनेमा बनाबे के लेल एक अच्छा खासा बजट चाही। जे सिनेमा अहाँ हिंदी से कंपेयर कऽ रहल छी, जेना अखन बाघ वाला एग्जाम्पल केलहुँ, ई सब जे छै ई सब अलग चीज, अलग लेवल के चीज छै। मैथिली के ओहि हिसाब से एक्सपेंडेशन नहि छै मार्केट के। अहाँ अगर 50 लाख रुपया लगाबै छियै सिनेमा में तऽ 50 लाख रुपया के रिकवर बहुत टफ छै मैथिली, आ 50 लाख रुपया किछु नहि छै सिनेमा के लेल। ई सबसे बड़ा टेक्निकलिटी अचीव करे लेल पाइ बजट बहुत बड़ा बैरियर होइ छै। आ दोसर छै थॉट के, थॉट भी सोच भी बहुत उम्दा नहि छै, ओहि हिसाब से इंडस्ट्री में लोग नहि छै। बहुत बढ़िया गप प्रशांत जी, अहाँके गप के एहिठाम हम समाप्त कऽ रहल छी। बजट, बाजार, सोच, रिकवरी। दर्शक लोकनि, अहाँ सब जते गोटा जुड़ल छी, एक बेर पुनः आभार आयोजक मंडल के आभार प्रकट कऽ रहल छियनि एक सफलतम कार्यक्रम के लेल। 2 दिवसीय यात्री लोक उत्सव के आयोजन भऽ रहल है, जेकर तेसर सत्र में हमसब जुड़ल रही, जाहिठाम चर्चा कर रही मैथिली रंगमंच आ सिनेमा पर। सिनेमा पर हम सब ई कंक्लूड केलहुं जे बजट, बाजार, सोच और रिकवरी, एहि चारू चीज पर जे छै से समग्र रूप से प्रयास हेबाक चाही, एकत्रित प्रयास हेबाक चाही। मैथिली सिनेमा जरूर बढ़िया करते, बूम मारते। रंगमंच के लेल हम सब सेहो एहि निष्कर्ष पर पहुंचलहुं हैं जे समग्रता में विकास चाही, समग्र सहयोग चाही, तखने मैथिली रंगमंच जतऽ कतौ कमजोर देखा रहल है ओ सुदृढ़ हैत। विदा लेबा से पूर्व आयोजक के आभार करैत एहि कार्यक्रम के जे तकनीकी रूप से टेक्निकल इंजीनियर जकरा कहै छै और तो आयोजके छथि, तो गुंजन श्री के हम एक बेर आग्रह करै छियनि जे हमरा सबके विदा देल जाओ सरकार। श्रीमान गुंजन श्री। बहुत आभार श्री रूपक शरण जी, अहाँके बहुत आभार। पूरा सेशन के अहाँ खूब नीक जकाँ संचालित केलहुँ। हमर तय समय सीमा से 2 4 5 10 मिनट बेसी लेलाक उपरांतो मोन लग्गू बनेने रहलहुँ सेशन के, ताहिके लेल बहुत आभार अहाँके। आभार हम डॉक्टर प्रकाश झा के छियनि जे हमर एतेक शॉर्ट नोटिस पर हमरा अपन समय देलनि आ एहि कार्यक्रम में आबि कऽ हमर मान बढ़ेलनि। आभार प्रशांत नागेंद्र जी के हमर हमर पूरा टीम के तरफ से जे अपने अपन समय देल एतेक कम समय मैंने, अहाँके तऽ आरो कम समय के नोटिस छलै तैयो अहाँ अपन समय देल, बहुत धन्यवाद ताहिके लेल। श्रीमती किरण झा, अहाँके बहुत आभार जे अहाँ कार्यक्रम में आबि कऽ हमर सभक मान बढ़ेलहुँ। नीलेश भाई, अहाँके आभार देव से हमरा सामर्थ्य के बाहर के गप है, अहाँके हमरा सहयोग भेटैत रहैया। तथापि एकटा अथी छै जेना कयल जेबाक चाही आयोजक के तरफ से, से अहूँके आभार, अहूँ अपन समय देल। विकास जी जे तकनीकी कारण से, इंटरनेटक समस्या के कारण से ओ नहि रहि सकलक, कतौ शूटिंग में छथि, हुनको प्रति बहुत आभार जे ओ अपन हमरा सबके समय देलनि ताहिके लेल। ई बंधुवर ई सेशन छलै मैथिली रंगमंच आ सिनेमा, ई 3 बजे से छलै यात्री लोक उत्सवक तेसर सेशन छलै ई पहिल दिनक। हम अपन सब वक्ता के प्रति आभार ज्ञापित करैत निवेदन करै छी जे अगिला जे हमर सत्र अइ ओ 6 बजे से कवि सम्मेलन अइ, मैथिलीक चर्चित 8-10 टा कविक संगे हम 6 बजे फेर उपस्थित हैब। अपने लोकनि फेर देखिए एही पेज पर एही ठाम। ताबत तक लेल नमस्कार।